जाहि माटीसँ जन्म भेल अछि, जाहि माटीसँ जन्म भेल अछि, ओकरा हित किछु काज करी। जाहि माटीसँ जन्म भेल अछि, ओकरा हित किछु काज करी। अपन माई मैथिली केर हम, अपन माई मैथिली केर हम नव रूपे श्रृंगार करी। जाहि माटीसँ जन्म भेल अछि, अछि अतीत में जे सब भेटल, अछि अतीत में जे सब भेटल, ओकरा साज संभार करी। चिरंजीवियो रहे सुरक्षित, चिरंजीवियो रहे सुरक्षित, मिल जुलिए हन काज करी। अपन माई मैथिली केर हम, अपन माई मैथिली केर हम नव रूपे श्रृंगार करी। जाहि माटीसँ जन्म भेल अछि, समय कहे हम आबि गेलहुँ हैं, समय कहे हम आबि गेलहुँ हैं, पाछू नहीं घूमी का देखू। बस एत बेटा सब जन लेखू, बस एत बेटा सब जन लेखू, जे प्रणली से पूर्ण करी। अपन माई मैथिली केर हम, अपन माई मैथिली केर हम नव श्रृंगार करी। जाहि माटीसँ जन्म भेल अछि, केर हम मान बढ़ायब, जननी केर हम मान बढ़ायब, चहुँ दिसो कर गूंज पसारब। नव मिथिलार नव मैथिली के, नव मिथिलार नव मैथिली के, आई सब मिली संकल्प करी। नव मिथिलार नव मैथिली के, आई सब मिल संकल्प करी। जाहि माटीसँ जन्म भेल अछि, ओकरा हित किछु काज करी। अपन माई मैथिली केर हम नव रूपे श्रृंगार करी। जाहि माटीसँ जन्म भेल अछि, जाहि माटीसँ जन्म भेल अछि। बहुत बहुत धन्यवाद। वाह, मोन आनंदित भऽ गेल। बहुत सुंदर स्वर अहाँके, बहुत कर्णप्रिय गीत। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत धन्यवाद। आब कार्यक्रम के हम आगू बढ़बै छी। अपने के परिचय हम सब की देब, अपने के स्वागत हम सब कोना करब। मिथिलाक महादेवी नाम से मिथिलाक यशस्वी धिया जे समग्र विश्व में मैथिली के कीर्तिमान स्थापित केने छथि, आ सौभाग्य से ओ एतऽ उपस्थित छथि आ कार्यक्रम के मुख्य अतिथि छथि। तो हम आग्रह करबनि प्रीति झा मौसी से, जे बाची परिवारक एकटा वरिष्ठ सदस्य छथि, जे मुख्य अतिथि के स्वागत में दू शब्द कहत। प्रीति मौसी, कृपया। प्रीति दीदी के नहीं आबि रहल छनि नंदा। अच्छा, दिक्कत भऽ रहल छनि लगैया हमरा। तऽ की करी, वेट करियन हुनकर। दीदी के स्वागत अहीं कऽ लियौन आ कार्यक्रम के फेर आगू बढ़बै छी। हम पहिने कहि देलियनि जे हिनकर स्वागत हमसभ की कऽ सकबनि आ हिनकर परिचय हमसभ की देबनि। हिनकर बारेमे जे कहब से कमे छनि। ई तऽ पूरा विश्वमे मैथिलीके जे कीर्तिमान स्थापित केने छथि, हिनका लिखल हमसभ पढ़ै छी, सीखै छी, कोशिश करै छी जे किछु सीखी किछु लिखी। तऽ से बात तऽ हम चूँकि प्रीति मौसी अवेलेबल नहि छथि कनेक्ट भऽ रहल तऽ छथि। हम नंदा एक मिनट। कनेक्ट। हँ, प्रीति दीदी कनेक्ट भऽ रहल छथि। एक मिनट वेट अच्छा कऽ लियौ ने अहाँ। हमरा अच्छा देखा अच्छा। रहल छथि जेना। हाँ। किछु प्रॉब्लम किछु लगैया हुनका दिक्कत छनि, नहि भऽ पाबि रहल छनि, नेटवर्क इशू छनि। अच्छा। हाँ। तखन कोनो कोनो बात नहि। नहि दीदी, हम हम सब छी शेफालिका ने सबके बनबै छी। स्वागत लए। दीदी अपन तैयारी केने छलखिन, ओ बादमे अपन कहथिन। ताबत हाँ। नंदे दिस से नंदा स्वागत करै छथिन। हाँ। हम सब तखन सब स्वागत करै छियै, सब कऽ रहल छियै। हाँ, पूरा बाची परिवार के दिस से अपने के स्वागत अछि और अहाँके आशीर्वाद जे अछि से हमरा सब लए बहुत पैघ चीज अछि। बहुत चीज हम सब अहाँ से सीखै के कोशिश कऽ रहल छी। तऽ हम आब चूँकि मौसी नहि छथि तऽ हम आब आगू बढ़बै छी, समय के कनि सीमा छै। तऽ हमर आग्रह अपने से मुख्य अतिथि से जे हमरा सबके किछु आशीर्वचन दैथ आ बाची परिवार के कृतार्थ करथि। सबसे पहिने तऽ हम अहाँ सबक आभार प्रकट करै छी, खास कए कऽ श्री दीपा जी के, जे दीपा जी हमरा एहिठाम आनलथि तऽ हमरा बहुत नीक लागल जे एहिठाम सुनीता जी से भेंट भऽ गेल, नंदा से, प्रेम जी से, नीतीशा से, बहुत सुंदर गीत गेलथि, गीतो ततबे सुंदर दीपा के, और रंजीव जी के, भावना झा के देखलहुँ, बहुत नीक लागल। ईशनाथ झा के देख के तऽ और मन खुशी भए गेल हमरा। तऽ बहुत बहुत आभार दीपा जी जे आइ हम हिनका सबक सोझा अहाँ अनलहुँ। वाची स्वतंत्र नारी चेतना के संवाहक ठीक, ई पत्रिका नहि छी। ई हम जखन देखलहुँ तऽ ई पत्रिका के बदला ई तऽ एकटा शोध ग्रंथ बनि जाइ छै। एकरा पत्रिका एक एक अंक जोगबै वाला अंक छै। जे कोनो शोधार्थी अगर कहियो कुछ चाहथिन तऽ एतेक कुछ सामग्री ओहिमे एकटा नारी सशक्तिकरण के अद्भुत उदाहरण छै वाची। और अहाँ सबके ई संगठन, हम दीपा जी के ई चीज जरूर कहबै जे कि बिना ककरो से कोनो आशा, बिना कोनो अपेक्षा के कोन तरह से वो आगू बढ़ैत गेलखिन हैं, ई हम देखलियनि शुरू से। आ जे हम तखन पुछबो केलियै जे अहाँ बिहार में रहै छियै, तऽ कहलखिन नहि भोपाल में। तखन हमरा लागल जे ई अपना बल बूता पर ठाढ़ छै और नारी के वास्ते एतेक बेसी कऽ रहल छथिन। बहुत मन में खुशी भेल, बहुत एतेक कि एहि मामला में हमरा सबके इंटरनेट बहुत पैघ काज करैया, जे एहिमे सबके एक दोसरा के चिन्हार, एक दोसरा के जान पहचान सबटा भए जाइ छै। आइ आजुका दिन बहुत शुभ अछि, बहुत महान अछि। एहि अजुका दिन के वास्ते हमसब सेहो आंदोलन केने छी। अजुके दिन मैथिली के कॉन्स्टिट्यूशन में स्थान भेटले रहे, ताहि दुआरे ई मैथिली दिवस भए जाइ छै। एहिसँ पहिले साहित्य एकेडमी में नेहरू जी देने रहथिन 1963 में जे ओकरा अधिकार जे अहाँ मैथिली के अथी करू अपन, लेकिन दीदी अहाँके ऑडियो म्यूट भऽ गेलै है। शेफालिका दीदी ऑडियो म्यूट भऽ गेलै है। ऑडियो कहाँ हमर? हाँ। हाँ, हेलो? ठीक छै, आब गेल? हाँ, ठीक छै, ठीक। आ आजके दिन संविधान में एहि वास्ते हमहूँ सब बहुत लड़ाई लड़ने छियै, जयकांत मिश्र जी सबके साथ सब बहुत जे केना आवाज नहि आबो नहि आब आवाज जाइए? नहि, आवाज जाइए? अबैए, ठीक है। हाँ, अबैए। ठीक। अच्छा, अच्छा। हमर आवाज अबैए? हम दीदी सबके दीदी जान। समय कनि आगू भागि गेल है, आब अहाँ से बाद में करब दीदी के हमसब स्वागत कऽ देलियै ने। हाँ हाँ, ठीक है ठीक ठीक है, है। सबके स्वागत है। शेफालिका दीदी अहाँके म्यूट भऽ जाइए, म्यूट भऽ गेल है फेर। नंदा अहाँके म्यूट। ठीक है दीदी, राखै छी। हाँ, बस हम कुछ ना, हम अहाँ सबके टाइम नहीं लेब हम, लेकिन 2-3 टा बात जरूर कहै ले चाहब जे मैथिली के वास्ते। देखियौ, छोट छोट बात कहै छी, जेनाकि आ मैथिली भाषा ले एना कए रहल छियै। मैथिली हमर अपन गाम में, जे गाम में हम गेल छी, चाहे दरभंगा में चाहे सासुर नैहर दुनू हमर सहरसा अछि, ओहिठाम गेल छी, हमर सबके जतेक काम वाली, जतेक जोलहा, जतेक अथी धोबिन सब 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 कोइ मैथिली बाजै छै। लेकिन देखियौ जे ओकरा जहिना कहै छियै जे तहूँ तऽ मैथिल छह, अहूँ तऽ मैथिल छी, तऽ ओकरा कटकटा के लागि जाइ छै। तऽ हम कहलियै मैथिली बाजै छियै तऽ मैथिल नहि भेलियै? तऽ कतहु हम कनिया बनि जाइए, कतहु बेटी बनि जाइए कोनो गाममे, तऽ हम ओकरा सबके बहुत कन्विंस करियै जे अहाँ मैथिली बाजै छी, हिन्दी बाजू तखन किया बाजब हिन्दी, मैथिली हमर बोली छी, हमर भाषा छी, तऽ अहाँ मैथिल छी। हम बहुत ज्यादा अपना सासुरोमे सबके कहियै जे अहाँ मैथिल छी, लेकिन ओ सब स्वीकारै ले तैयार, बाजै छथिन मैथिली, लेकिन अपना के मैथिल स्वीकारै ले एकदम तैयार नहि छथिन। की जड़ता छै हुनकर। तऽ आइ जे मैथिली के आंदोलन चलि रहल छै, मिथिला राज्य के भए रहल छै, हम एकेटा बात कहै छियै जेकि ई सब जड़ से शुरू करैत, गाम से शुरू करैत, एहि चीज के हरेक जाति के जतेक गामवासी छथिन, कोई भी रहे, हमरा सबके जाति से के मतलब, हमरा सबके जे मैथिली बाजै छै सब मैथिल भए गेलै, एतने टा बात रहबाक चाही। तऽ एहि दुआरे जे छै से हम सबके कहने छियै जे अहाँ सब गाम से शुरू करू, गाम से ब्लॉक आउ, ब्लॉक से अहाँ सब जिला आउ, जिला से तब आब एक बेर तऽ एतेक भेलै जे हम कहलियै कि जे लागै छै आब दिल्लीए भए जेतै मिथिला राज्य आब सब। तऽ एहि दुआरे ई चीज के हमरा सबके भेनाइ, कन्विंस करनाइ बहुत जरूरी छै। दोसर की मैथिली भाषा जब बच्चा सबके नहि पढ़ायल जेतै तऽ ओहो एकटा बड़का संघर्ष छै। आब हमसब थाकि गेलियै हे, झंडा अहाँ सबक हाथ में अछि और हम अहाँ सबके देख के हम बहुत आशान्वित छी जे मैथिली भाषा के स्कूल से पढ़ाई हेबाक चाही, प्राइमरी से, तखने ओकर महत्व बच्चा सब बुझतै। हमरा सबके जमाना में कहैत रहे जे ने बाजे मैथिली तकर जी पकड़ के खींच ली, तऽ शायद अमर जी सबक ककरो रहे ई कविता। इंग्लैंड गेलहुँ तऽ इंग्लैंडो में देखलहुँ कि जे जकर बच्चा, Mithila cultural society of UK के गेलियै रहे हम चीफ गेस्ट बनि के, तऽ ओहिठाम के ई मान्यता रहे जे जकर बच्चा मैथिली नहि बाजै छै से हमरा ओतऽ नहि आउ। अरे एतेक अच्छा लागल, कहलियै वाह रे वाह, देखियौ केना नहि ओतेक फंक्शन में जेतै लोक, ओतेक खाना पीना, ओतेक सब चीज, सभक बच्चा मैथिली में बाजै दीपाजी, सभक बच्चा मैथिली में से नाटक करे, बाब में एतेक चचा हो कनि खैनी दिअ, ई सब इंग्लैंड में होइत रहे, लंदन में होइत रहे। सोचियौ अपना के तऽ किया नहि, अपना सबके देखियौ विद्यापति पर्व में नाच गान सब चीज करै छियै, लेकिन मैथिली के लए के बच्चा सबके लए के खास कए के प्रेरित करबाक चाही। बच्चा सब तू सब ई नाटक कर, तू सब ई गाना गो, एहि पर ई सबके तऽ बच्चो सबमे उत्साह जागै छै। तऽ ई हम कहब जे कि मैथिली के आगू बढ़ेनाइ छै, अपना सबके अपने तक नहि रखनाइ छै। अपना बाजै छी मैथिली आ बाल बच्चा सब हिन्दी बाजैया तऽ ओकरा समझेनाइ हमरे सबक काज छै ने, जे my मातृभूमि मातृभाषा, ई 3 चीज के तू जिंदगी में अपमान नहि कर। एहि दुआरे एकटा ई आ तेसर कहैत रही जे कि जेना देखियौ मैथिली कतेक मीठ भाषा छै। जेनाकि हम दार्जिलिंग गेलहुँ, दार्जिलिंग में कहलियै केना केला छै, तऽ कहलकै कि जे कि 60 रुपया दर्जन। तऽ हम कहलियै हिनका, हे यौ ई तऽ 60 रुपया दर्जन कहै छै, ओहि जमानाके बात छै। ओ कहै छै कि जे अहाँ सब बिहार से आयल छियै कि, ओहो मैथिली बाजऽ लागलै। एतेक नीक लागल, कहै छी जे तुरंत हमरा सबके 30 रुपया दर्जन दए देलकै। चलिए लिए, ई तऽ सोचू मैथिली के भाषा सौंसे इंडिया नहि, आब सौंसे विश्व में मैथिल बसल छै और जते जते मिथिला मैथिल छै ओते ओते मिथिला संस्कृति छै, मिथिला संस्कार छै। एहि दुआरे अहाँ सबके हाथ हम एतबे कहब, बच्चा सबके इमोशन लेस भए गेलै है मोबाइल के कारण, बच्चा सबके संवेदना नहि रहलै है। तऽ अहाँ सब ओकरा बच्चा के हृदय में प्रेम जगाबियौ, ओ प्रेम के सहारे ओ अपन माय, कभी तू अगर माय से प्यार करै छी तऽ मातृभाषा से प्यार कर, मातृभूमि से प्यार कर। तऽ ई सब संस्कार अहीं ने सब ने जगेबै, माइये ने जगेतै। पहिले कहै छै संस्कार बनै छै पेट में, जब दूध बच्चा रहै छै आ दूध पिए लागै छै तखने से संस्कार बनने लागै छै बच्चा के, नहि तऽ पेटे से जे ओ टोकि देलकै रहै अष्टावक्र बाप के जे तू गलत बाजै छी गर्व से, तऽ बाप ओ एकदम बिगड़ गेलै जे तू 8 जगह से टेढ़ होइ है, वो 8 जगह से टेढ़। एकर अर्थ की भेलै? एकर अर्थ भेलै जे हम अहाँ जे सोचै छियै गर्भ में जे बच्चा छै वएह बच्चा सबटा सीखैत जाइ छै तखने से। दूध पियाबै छी ओहि संग संग संस्कार दियौ बच्चा के। ई सब आब अहाँ सबके आगू बढ़ेनाइ अछि। अहाँ सबसँ हमरा नेहोरा अछि। हम जिंदगी भरि लड़ैत रहलहुँ हेँ दहेज से, अथी से, बहुत चीज से लड़लहुँ हँ। 27 वर्ष सहरसा में रहलियै, बहुत चीज से लड़लहुँ। तऽ एहि दुआरे ई सब अहाँ सबके आगू बढ़ेनाइ अछि। और इएह हम कहब जे मिथिला मैथिली अहाँ सबके हाथ में अछि। मिथिला मैथिली के संस्कार। 4 लाइन कहि दी एकटा कविता के? जरूर दीदी। अहाँ घर कते अछि? अहाँ गाम कतऽ अछि? हमर गाम, हमर गाम, हमर गाम कोन छै? एकटा तऽ हमर गाम छै जाहिठाम से हमरा माय बाप कहलक कि जे जा बेटा अपन गाम जा, अपन घर जा, जाहिठाम से तू घर जा रहल छ, सनेस तनेस सबटा लए के जा, अपन घर बसाबऽ। आब ओहिठाम से एहिठाम एलहुँ तऽ सासुरमे सब कहलक कनिया के घर से एलै ई सब सनेस बिलहल जेतै। तऽ हम मने मन सोचे लागलहुँ जे कि भाई एक कोन घर हमर भेल? एक घर से कहलक जा बेटा अपन घर जा, अपन घर के कर। दोसर में कहै छथिन कनिया घर से आयल छै ई सनेस सब बिलहल जाय। तकर बाद हम सोचलहुँ कि आ हम की तऽ फलना गाम वाली बन, कनियो नहि, नामो हमर खत्म भए गेल। ओ बनगाँव वाली, बरसाहा वाली, बेतनाहा वाली, अहिया के रहि गेलहुँ हम। तब हम सोचे लागलहुँ जे चलू कोनो बात नहि छै, कम से कम बेटा भेल हमरा, बेटा तऽ हमर नाम लेत, लेकिन बेटा जे छै सेहो बापक नाम धए लेलक हमरा। हम आइ धरि खाली बनगाँव वाली बनि के, बसनाहा वाली बनि के रहि गेलहुँ। हमर घर कतऽ अछि? हमर गाम कतऽ अछि? हमर गाम कतऽ अछि? क्या चाहती थी? कुछ नहीं हुआ ना, नहीं होता ना लेडीज को। आब अहाँ सबसे हम विदा लै छी और अथी के साथ अहाँ सब कोई जवान छी और सब कोई में कुछ करे के क्षमता अछि, हम देख लेलहुँ हँ। तऽ अहाँ सब आगू समाज के बुराई अगर नारी नहीं खत्म कए सकै छै तऽ दुनिया में कोई नहीं खत्म कए सकै छै। लोग हमरा सबके मर्द के एकटा आदत भए गेलै दोष दै के, मर्द के कोनो दोषो नहि, दोषे नहि छै। साउस पुतहुओ के ठोकराबै छै तऽ सौसे ठोकराबै छै। ससुर कहै छै छोड़ू ने, की भेलै, भए गेलै। साउस कहतै ए की देलकै माय, माय एहन की सिखेलकै। ई सब चीज के हटाबियौ। अपना मिथिलांचल में कहियो दहेज रहे? कहियो दहेज नहि रहे। और आइ जे छै से देखै छियै जे दहेजेटा नहि छै, पुतोह के मारल जाइ छै, टॉर्चर कयल जाइ छै। अथी पहिले मुँह से टॉर्चर करैत रहे, आब देह हाथ से टॉर्चर करै छै। एहि सब चीज के स्त्री चाहते तऽ लक्ष्मी, सरस्वती और दुर्गा तीनों स्त्रीये छै। अगर अपन अधिकार के छीन लेथिन, अपना के छीन लेथिन, और अहाँ सब छी, हम देख रहल छी, हम फेसबुक पर रहै छी, बेसी कनि देखैत रहै छी, जवाब नहि दै छी लेकिन बेसी रहै छी। तऽ एहि दुआरे अहाँ सबसँ बहुत बहुत आशा अछि जे समाज के बदलू, अहाँ सब मिथिला मैथिली के पल्लवित पुष्पित करू। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। धन्यवाद। अभिभूत छी दीदी अहाँके स्नेह से, अहाँके आशीर्वाद से धन्य भेलहुँ हम सब। अहाँके बहुत बहुत आभार। प्रीति मौसी अगर अहाँ अवेलेबल छी तऽ अहाँ स्वागत में 2 शब्द कहि दियौन। और हम बाकी लोग से आग्रह करब जे ऑडियो अपन ऑफ राखी प्लीज। सब के प्रणाम। कनि हमरा लेट भऽ गेल ताहि लए माफ करब। आइ मैथिली दिवस के अवसर पर सबके बहुत बहुत शुभकामना। 22 दिसंबर 2003 के मैथिली भाषा के संविधानक 8म सूची में स्थान भेटल छल। तऽ ई दिन तऽ अवश्य महत्वपूर्ण अछि। ई दिन मतलब हर मैथिल के लेल, चाहे ओ कतहु रहथि, तऽ एकटा सम्मानक दिन छियनि, एकटा गर्वक दिन छियनि। हम अहाँ सभक स्वागत करै छी बाचिक मंच पर और बाचिक पत्रिकाक परिवार दिस सँ ई परिचर्चा के पहिल आयोजन छी। तऽ सबसे पहिने बाचिक परिवार से समस्त बाचिक पाठक लेखक वर्ग के हमर हृदय से अभिनंदन। नंदन वंशन सुंदर मिथिला, इंद्रक धनुष समान, कालिदास और मंडन के घर बुद्ध बनल भगवान। मिथिला राज्य राजा मिथि के नाम पर ई मिथिला के नाम राखल गेल छल। एहिठामक जे भाषा छै मैथिली भाषा, अपन सभक मातृभाषा, एकटा एहन मिठगर भाषा अछि जे देश विदेश संसार सबठाम कतौ रहैया तऽ ओकरासँ ओकर अपन स्नेह बनल रहै छै हमेशा। एकटा एहन सांस्कृतिक, धार्मिक और व्यवहारिक विरासत से परिपूर्ण ई भाषा अछि जे जीवनक हरेक क्षेत्र में, मतलब एकटा अपन सबके मर्यादित जीवन जीवे जीवे के से अथी रखैया, मतलब एहिमे सब तरहक विचार व्यवहार सबटा अंतर्हित छै एहिमे। तऽ एहिमे एहिमे हमरा मोन पड़ैया जे मतलब भाषा एहन चीज छियै जे ओकरा अनेरो जे रहै छै ओहि लए स्नेह बनल रहै छै, चाहे अहाँ कोनो कोनो एजमे चल जाउ। हमरा मोन पड़ैया हम जखन बहुत छोट रही, मतलब लगैया 3-4 साल के छल हैत, तऽ तखन हमर सबके परिवारमे से कीर्तनाथ कला परिषदके जे नाटक होइ छलै हे, जाहिमे से हमर काकाजी रहै छलाह मुख्य, मतलब श्री काशीनाथ मिश्रा, तऽ ओ हम रही बहुत छोट, तऽ ओ छै सबके कहथिन कि जे यौ फलाना से की कहै छै, की कहै छै लेखक के से नाटक आनू ने, से ओ बहुत बढ़िआँ हैत, ओ आनू ने। हम तऽ रही बहुत छोट, तऽ हम कहियै जे मैथिलीमे लोक लिखबो करै छै, सेहो नाटक सेहो लिखै छै। हम तऽ बहुत छोट रही, तऽ हमरा मने जे मैथिली बाजल जाइ छै सब बजैया भुकैया अपन भऽ गेलै। तऽ हुनकासँ हम पुछबो केलियनि, हँ तोँ किया नहि, तोँ छै पैघ हेमे तऽ तोरा सबटा बुझेतौ। तऽ हम काकाजी हमरा जवाब देलनि। तऽ एहन भेलै संजोगसँ 2-3 सालके बाद ओ हम जाउ जाउ पैघ भेलहुँ, बुझऽ लगलियै जे मैथिली भाषा सेहो छियै आ एकरा पढ़लो जाइ छै चाहे लिखलो जाइ छै, किएक तऽ मैथिली भाषा पहिने इसकुलमे तऽ नहिए पढ़ाइ होइ छलैए। तऽ ओ अपन दरभंगे चलि गेला। तऽ मैथिली भाषा एहने चीज छियै जे अहाँ कोनो एज पर कोनो अथी पर जाउ तऽ अहाँके ओहिसँ स्नेह बनल रहत। आओर हमर सबके इएह कोशिश अछि जे देशक कतहु कतहु रही हमर सबके बाची परिवार से जुड़ी और सबके एहिमे अपन योगदान दियै, और सब दैयो रहल छियै। तऽ ई हमरा बहुत खुशीके गप छै और बाची परिवारके सब दिन सहयोग दैत रहियै। धन्यवाद। और शेफालिका वर्मा दीदी के बारे में तऽ नंदा कहिए देलखिन, और हुनकर हुनकर स्वागत करैके तऽ कोनो अथिए नहि छै, ततेक ओ ऊँच चल गेल छथिन जे हुनका सबके हुनकर सम्मान में किछु बजनाइ मतलब छै एकटा स्तंभ के आगू में छोट सन के दीप जरूर तैयो हुनकर की स्वागत करल, वएह हमर सबके स्वागत। हाँ सएह ने, तऽ ठीक छै सब। नंदा नंदा आब अहाँके कहब जे दादाजी अपना सबके बीच में हमर दादाजी छथि, तऽ अच्छा हम अहाँके कहब जे दादाजी से पहिने सबके कनि करवा दियनि। जरूर जरूर, स्वागत छनि दादाजी के। आग्रह करबनि ओकरा म्यूट अनम्यूट कऽ लिअ बाबूजी, आवाज आवाज के अनम्यूट कऽ लिअ। आग्रह करबनि हमरा सबके आशीर्वाद दैत। हाँ ओतऽ अनम्यूट कऽ दियौ पहिने, ओतऽ एकटा बटन हैत अनम्यूट करे वाला, से कऽ दियौ। माइक जेना बनल हैत, माइक जकाँ बनल हैत और कटल हैत, एकरा क्लिक कऽ दियौ। नहि भऽ पाबि रहल छनि लगैया। कोई संग में नहीं छथिन? हाँ, बाबूजी छथिन। बाबूजी ओकरा कनि बाबूजी माइक के ऑफ कऽ दियौ, ऑन कऽ दियौ। अच्छा, हम हुनका करबाबै छियनि। ताबत अहाँ नंदा वृद्ध हुनका से बात करै छथिन। वेट कऽ लै छियनि, कोनो बात हाँ, नहि। ठीक छै, ठीक। वेट कऽ लै छियनि। ठीक छै। तावत तावत जे छै दादाजी के परिचय दऽ दियौ। हाँ। बहुत गोटा नहि चिन्हैत हेथिन। सएह सएह सएह, हम दऽ दै छियनि। दादाजी के नाम सब कहि दियौ। हमर सबके गाँव में सिरसा पाही डॉक्टर सदन मिश्र नाम छनि। बच्चे से हमसब देखलियनि जे पढ़ाई के जे माहौल हमरा सबके परिवार में रहल से हुनके देन छी। और दादाजी सरिसब कॉलेज में छलथि आ लिखतो छथि एखनो, एखन धरि ओ लिखै छथि, वाची के ओ खूब बढ़िआँ जेना पढ़ै छथि और एनसीसी से जुड़ल छलाह ओ। तऽ हमरा सबके जीवन में जे नियमितता अछि और समय के जे पाबंदी अछि से बच्चे से सिखाओल गेल घर पर। हमरा नहि मोन अछि जे हमसब कहियो सूर्योदय के बाद कहियो उठलहुँ। तऽ ई चीज जे छै से दादेजी के देल अछि हमर सबके। और कोनो काज के प्रोक्रेस्टिनेट नहि कऽ के समय पर केना कयल जाय, ई चीज सबसे पहिले हमसब दादाजी से सिखलहुँ हँ। तऽ हम दादाजी लिखनियो छथि, अहाँ सबके किछु किताब अछि हुनकर, और सबसे पैघ हुनकर किताब छनि राजनर्तकी। नानाजी के नाटक एकटा कहानी छलनि मीनाक्षी, राजनर्तकी ओहि पर आधारित नाटक अछि मैथिली के, एकर मंचन सेहो बहुत जगह भेल छल। तऽ ठीक, म्यूट कऽ देलियै। हाँ, म्यूट माइक के म्यूट आबि रहल अछि, आवाज आबि रहल अछि बाबूजी। आब अहाँ दादाजी के दऽ सकै छियनि। दीपा जी, दीपा जी नहीं सब। हाँ, ओ नहीं, हाँ। ई दिखाओ जी, ई दिखाओ, ई देखियो। हाँ। है ना बाजू? बाजू। हमरा बहुत प्रसन्नता भऽ रहल अछि जे आइ मैथिली दिवस के अवसर पर अहाँ सबके संग किछु वार्ता कऽ रहल छी, किछु जे से अहाँके से संदेश दऽ रहल छी। भारतेंदु हरिश्चंद्र कहने छथि जे निज भाषा उन्नति है सब उन्नति को मूल, बिन निज भाषा ज्ञान के मिटत निहि को शूल। अपन भाषा मातृभाषा माय के मुँह से सुनल, माय के मुँह से सीखल जे भाषा छै ओहिसँ बेसी से प्रेरणादायक कोनो आन भाषा नहि होइ छै। तऽ मैथिली से हमरा लोकनिक सएह भाषा थिक। और जे राजा मिथी के समय से ई मैथिली अछि, बहुत प्राचीन भाषा अछि। जहिना संस्कृत भाषा मूल भाषा थिक, तऽ ओकर बाद जे से भारतवर्ष के कोनो भाषा जे पहिने जे से चालू भेलै, जे प्रचलित भेलै, ताहिमे एकटा मैथिली अछि। और मैथिली अत्यंत मधुर भाषा अछि। एहिमे से कहल जाइ छै जे एहिमे जे बिगड़ितो छै तऽ सेहो सेहो बुझि पड़ै छै जेनाकि जे से किछु आशीर्वादे दऽ रहल है। तऽ एहि तरहक ई भाषा छै। तऽ अपन भाषाके प्रति से लोकमे पहिने जे से एतेक अनुराग नहि छलैए, लेकिन आब जे से हमरा लोकनिक जे से बच्चा सब, हमर सबक घरक बच्चा सब जतऽ ततऽ पसरल अछि देश विदेशमे, ओ सब ठाम अछि और सबके हृदयमे अपन भाषाके प्रति स्नेह छै, प्रेम छै, उद्गार छै। ओ चाहैए जे हमर भाषाके प्रचार प्रसार हो और कम से कम अपन जे वर्गक भाषा अछि, अपन जे क्षेत्रक भाषाभाषी अछि, से सब अपन भाषाके सम्मान करे, ओहिमे बाजे और ओकरा जियौने रहे, ओकरा आगू बढ़ावे। तऽ ई बहुत प्रसन्नताक विषय छै जे भाषाके प्रति, हाँ, भाषाके प्रति ई एकटा जागृति एलैए और सबसे जागृति एलैए, सब वर्गमे जागृति एलैए। पहिने जे से कहै छलैए जे नहि, मैथिली जे थिक से उच्च वर्गक, जे ब्राह्मण वर्गक, से भाषा थिक, लेकिन से नहि छै। मैथिली जे से जन जनके भाषा थिक, अपन क्षेत्रक जे सम्पूर्ण जनताके भाषा थिक। पहिने हमरा सबके समयमे मैथिलीके पढ़ाइ शुरू भेल रहै, स्कूलेसँ शुरुएसँ होइ छलै। हमरा सबके मतलब भेल जे 75 वर्ष पहिने, 75 वर्ष पहिने से स्कूल सबमे एकर सब पढ़ाइ भऽ रहल। पहिने घरे पर जे से मैथिलीके शिक्षा होइ छलैया। आब matric, intermediate, BA, MA सबटामे एकर एकर पढ़ाइ होइए। मैथिलीमे अनेक विद्वान भऽ गेल छथि जेकि अपन भाषाके से बहुत दूर दूर तक देश विदेशमे पसारलनि। सब ठाम जाके जे मैथिली भाषी आइ सब देशक हरेक भाग, संसारके हरेक भागमे अछि और सब ठाम मैथिलीके वाचन होइए। मैथिलीके से भाषा, मैथिली भाषाके प्रसार प्रसार होइए। सबमे जागृति एलैए, हमरा बहुत प्रसन्नता अछि। और एहिना खास कऽ के महिला वर्गक सहयोग से मैथिलीके उन्नति हेतै और भगवती एकर जे उत्थान के पराकाष्ठा पर लऽ जेथिन, सएह हमर जे से कामना अछि। ठीक छै, खूब आनंद रहू अहाँ सब और खूब एहिना मैथिली भाषा के बढ़ाउ। बहुत बहुत आभार दादाजी अहाँके। अहाँ सभक आशीर्वाद हमरा सब लेल बहुत पैघ चीज अछि। अपन आशीर्वाद एहिना बनायल राखू हमरा सब पर। आब हम कार्यक्रम आगू बढ़बै छी। जेनाकि कहलखिन, आजुक समय जखन अपना लोकनि निज धाम छोड़ि देश विदेश रहय लगलहुँ, तखन अपन मातृभाषा के घरे घरे सहेज के रखै लेल आवश्यकता अछि एकटा नीक मैथिली पत्रिका के। तऽ एकर महत्व आ आवश्यकता कोना अछि ताहि विषय पर कनि इजोत दै लए हम आग्रह करबनि बाची के, बाची परिवारक मुख्य सदस्य कंचन दीपा के। कंचन आउ और कनि अपन बात राखू। प्रणाम सब गोटे के, सब श्रेष्ठ के प्रणाम। हमर छोट के असम तुरिया के स्नेह। मैथिली दिवसक शुभकामना के संग हम मैथिली पर 2 लाइन कहऽ चाहै छी। हमर मिथिला महान अछि, मैथिली महान। हमर मिथिला महान अछि, मैथिली महान। कुर्ता धोती चानन टीका करी, कुर्ता धोती चानन टीका करी। पाग पहिराक सबके सम्मान करी। हमर मिथिला महान, हमर मैथिली महान। उगना बनिक महादेव सिया बेटी आराम पाहुन बेला। एहि बातक गुमान हमर मिथिला महान, हमर मिथिला महान, हमर मैथिली महान। हम पत्रिका के महत्व आ आवश्यकता के बारे में किछु 2 लाइन कहै छी। पत्रिका अनेक प्रकार के होइत अछि, एकर अनेक आधार भऽ सकैत अछि, जाहिमे से हम दूटा आधारा गप करब। विषय वस्तु आ प्रकाशनक अवधि। विषय वस्तुक आधार पर राजनीतिक, धार्मिक, साहित्यिक आदि होइत अछि। प्रकाशनक अवधिक आधार पर दैनिक सँ लऽ कऽ साप्ताहिक, पाक्षिक, मासिक, त्रैमासिक, छमाही, वार्षिक आदि होइत अछि। हमर उद्देश्य अछि साहित्यिक पत्रिका। साहित्य एहन वस्तु अछि जकर अंतर्गत राजनीति, धर्म, संस्कृति आ सर्वोपरि समाज तऽ अबिते अछि, आन आन सेहो आबि जाइत अछि। हमर ई अपन विचार छी जे वएह पत्रिका नीक कहाओल जायत जाहिमे सब क्षेत्र के समाहित कयल जाय, किएक तऽ साहित्य मे एहि सब विषय पर चर्चा आवश्यक छै आ होइतो छै। पत्रिका के मूल उद्देश्य होइत छै पाठक के ओकर रुचि के अनुकूल सामग्री उपलब्ध करायब। तें पत्रिका के संपादकक ई बड़ पैघ दायित्व भऽ जाइत छनि जे ओ पाठकक रुचि के ध्यान मे राखि आ तखन सामग्री के चयन करथि। आब हम हमर सभक पत्रिका वाचीक संबंध में किछु चर्चा करब। वाची एखन अपन यात्रा आरंभे कयल, एकरा एखन बड़ नमहर बाट पर चलबाक छै, एकटा दीर्घ यात्रा पूरा करबाक छै। से कहबा से बेसी नीक होयत जे ई अनंत कालक यात्रा पर चलल गया। वाची अपना में जतबा क्षेत्र के समेटने अछि ततबा आइ धरि प्रायः मैथिलीक कोनो पत्रिका नहि समेट सकल रहए। हमरा एहि बातक प्रमाण अछि, एहि पत्रिका में स्तंभक भरमार होयत। स्तंभक भरमारे मात्र नहि अछि, सार्थक आ उपयोगी होयबाक संग संग स्वस्थ सेहो अछि। अंत में हम ई कहि अपन वक्तव्य समाप्त करब जे बाची दिन दिन निखरय, दीर्घायु हुए आ अहाँ सभक स्नेह एहिना भेटैत रही। धन्यवाद। वाह, बहुत नीक कंचन, बहुत नीक लागल। नीक पत्रिका के महत्व जे छै ने से नीक खेनाइ जकाँ छै, से हमर मानब अछि। नीक खेनाइ से शरीर स्वस्थ रहत, नीक पत्रिका से मोन स्वस्थ रहत। आ यदि आजुक समय में नीक मैथिल पत्रिका केर गप करी तऽ बाची अपन स्थान बना रहली। हाँ, जी जी। तऽ आब आगू बढ़ै छी। हाँ, आगू बढ़ै छी। सब ऑडियो के ऑफ रखने रही कृपया, वीडियो ऑन राखी, ऑडियो के कनि ऑफ कऽ लिअ, कनि डिस्टर्बेंस भऽ जाइ छै। तऽ बाची केर उद्देश्य, प्रारंभ आ लक्ष्य की अछि से हम सुनऽ चाहब दीपा दीदी से। अब दीपा दीदी के परिचय हम अहाँ सबके की देब, मैथिली साहित्य लेल बहुत किछु कऽ रहल छथि आ हुनकर संग लागल हुनकर प्रण में हमहूँ सब छोट छिन मदद कऽ रहल छियनि। तऽ हम आग्रह करबनि दीपा दीदी से जे ओ किछु कहथि। सबके हमर श्रेष्ठ के हमर प्रणाम, मित्र के वर्ग के स्नेह, छोट के आशीर्वाद। सबसे पहिने हम एकटा मंतव्य सुनायब जे किनको बाजल छनि। आइ प्रातः कालहिसँ मैथिलीक विविध समस्या पर अनेक भाषण सुनल अछि। बड़ बड़ ओजस्वी उत्तेजक हम कहियो कोनो आंदोलन में भाग नहि लेल अछि, भाग लैयो नहि सकैत छी तथा हमर यह धारणा अछि जे मैथिल जाति कहियो आंदोलन नहि कयलक अछि आ नहि कऽ सकैत अछि। हमरा लोकनिके बुझबाक चाही जे प्रत्येक अधिकारक हेतु किछु कर्तव्य छैक आ हमर संस्कृति में अपन कर्तव्यक पालन विधेय कहल गेल अछि। अपन मिथिला देश, अपन समाज, अपन भाषा, अपन साहित्य, अपन लिपि सभक प्रति हमरा लोकनिके किछु कर्तव्य अछि। आइ यदि हमरा लोकनिक अपन कर्तव्य पर दृढ़ भए जाय तऽ संसार में कोनो शक्ति एहन नहि छै जे हमर अधिकार से हमरा वंचित राखत। ताहू में एहि गणतंत्रक युग में ई कहल गेल छल आइ सँ करीब 53 वर्ष पूर्व मैथिली भाषाक अधिवेशन में आर साहित्य अकादमी के सदस्य श्री रमानाथ झा जी ई कहने छलाह। समय बीतैत गेल किंतु मैथिलीक स्थिति में बहुत बेसी परिवर्तन नहीं आयल। जातीयता, परिसीमा, परिक्षेत्र सबटा में बटैत चलि गेल हमर भाषा। हम जखन कोनो स्टॉल पर जाइ या पत्र पत्रिका के दुकान में जाइ तऽ हम ओहि स्थान के, हम बहुत रास राज्य में रहलहुँ तऽ ओहि स्थान के स्थानीय भाषा के बहुत रास पत्रिका अबैत छलै। हम पता केलहुँ जे कि मैथिली में एहन कोनो पत्रिका भेटैया। एकटा दूटा पत्रिका हम मंगेबो केलहुँ, लेकिन ओकर भाषा ततेक बेसी क्लिष्ट छलै आर पुरुषक वर्चस्व ततबा बेसी बुझायल जे पढ़ैसँ पहिनिये ओकरा प्रति हमरा अरुचि उत्पन्न भऽ जाइत छल। ओते बेसी क्लिष्ट भाषा हमसब नहि बुझि पबैत छलियै। इच्छा होइत छल जे मैथिलीके कोनो एहन पत्रिका हुए जेकि सामान्य जनमानस लेल हुए, ओ खाली ओ प्रबुद्ध विद्वान सब लेल नहि हुए, सब ओकरा पढ़ि सकी, सबहक लेल किछु ने किछु ओहिमे सामग्री रहै। 2020 में जखन नव मिथिला नव मैथिली के स्थापना केलहुँ तऽ हमरा संगमे बहुत गोटा अहाँ सब सब केओ जुड़लियै। तखन विचार भेल जे किया नहि एकटा मैथिली पत्रिका शुरू करऽ चाही। बेसी दिन नहि भेल है, विचार मात्र हमरा मार्च के महीना में आयल और हम सब लागि गेलहुँ। हम अपना संग किछु और पागल के तकने शुरू केलहुँ और हमरा भगवती के दया से ओ सब भेट गेल। हम किनको से आइ तक भेंट हमरा नहि अछि, न हमरा पूर्व से हम परिचित छलहुँ। ओ भगवान जाने हमरा केना सब केओ ई सब संपादक मंडलक सदस्य सब भेट गेलथि। हमर माँ डॉक्टर नीरा मिश्रा, माँ से हम बहुत रास गपशप केलहुँ, बाबूजी से सेहो विचार लेलहुँ, दादाजी से सेहो विचार लेलहुँ आर माँ के नेतृत्व में हम पत्रिका के आगू दिशा में काज शुरू केलहुँ। किछु सदस्य संपादक मंडल में हमरा आवश्यक छल, कियाकि असगर के बल पर ई काज होयवला नहि छल। रचना तऽ बहुत भेट जाइत, लेकिन रचना के संपादन करब एकटा बड पैघ जिम्मेदारी के काज होइ छै। तहू समय अखुनका समय में जाहिमे कि कोई फेसबुक से लऽ कऽ उठा कऽ अनका अनकरो रचना अहाँके दऽ दैया, तऽ तेनामे एकटा बड पैघ जिम्मेदारी के काज छल। तऽ हमरा धीरे धीरे सब जुटैत गेलथि, भेटैत गेलथि ई सब और अंततः मई महीना में जाकऽ वाची के पहिल अंक हम अनबामे सक्षम भेलहुँ। पहिल अंक के आवेश भेटल, दुलार भेटल, सब ओकरा अपनौलक। नाम द्वारा कनि सबके दिक्कत छलनि, लेकिन फेर प्रकाशन साधारण नहि छै हुनका समय में, आ सेहो असगर के बल पर अगर हम करबाबऽ चाहै छी तऽ लोक मानबो केलनि ई बात के। धीरे धीरे पत्रिका आगू डेग बढ़ौलक और दोसर अंक हम सब रंगीन के प्रयास केलहुँ। तेसर अंक अबैत अबैत पत्रिका अपन स्वरूप लऽ लेलक। आर लेकिन एहि संगे हमरा सबके दिक्कत की भऽ गेल जे हमरा सब लग तते बेसी सामग्री आबऽ लागल और हमर सबके स्तंभ के सीमा हमसब ओते बेसी नहि बुझि पाबि रहल छलियै। ओ बहुत बेसी पत्रिका मोट भऽ गेलै। तऽ अचानक ओही समय में की भेलै है कि प्रकाशन के मूल्य सेहो 40% बढ़ि गेलै। किछु गोटा के श्रेष्ठ सबके सुझाव छलनि जे पत्रिका के ब्लैक एंड व्हाइट राखी आर सामग्री बेसी नीक राखी। तऽ आब हमसब ओही पर एलहुँ हँ, लक्ष्य पर। वाची लए हमरा सबके बहुत रास नीक नीक सुझाव सब भेटल, लेकिन सुझाव से बेसी हमरा सब लए एखन जरूरी छल आलोचना। तऽ हमसब आलोचना के पहिने प्राथमिकता दैत वाची में निरंतर फेर सुझाव करे के संकल्प लेलहुँ और ओहि पर हमसब अनवरत प्रयासरत छी। आब चूँकि समय अपना सब लग कम अछि आ हम फेर भेंट करय आयब, ओहिसँ पहिने हम एकटा छोट छिन किछु कहऽ चाहै छी। वाची के एहि 3 अंक तक के और 4 अंक जे अबैवला अछि ताहिमे हमरा बहुत रास रचनाकार के, स्तंभकार सबके बहुत सहयोग भेटल है। लेकिन जे हम एकटा सर्वे केलहुँ लेकिन ताहिमे जे रचनाकार के रचना के सबसँ बेसी पसिन कयल गेलनि और जे कि लोक सब ई हमरा कहलनि जे कि नहि, ई दुआरे तऽ हम एकरा सबके आब जोगा के राखब। तऽ वाची परिवार हुनका वाची के दिस एहि सालक सर्वश्रेष्ठ रचनाकार घोषित कऽ रहल अछि। ओ छथि बुढ़िया दाई कहानी के लेखक श्री पारस नाथ मिश्र अनिल। पारसनाथ मिश्र अनिल जरैल गाम से छथि और ओ कलकत्ता में रहैत छथि। हमरा नहि बुझल अइ ओ एखन उपस्थित छथि कि नहि। तऽ हुनका वाची आर किछु नहि दऽ सकैया, हुनका वाची अपना दिससँ आजीवन सदस्यताक एकटा स्नेह स्वरूप एकटा उपहार दऽ रहल छनि। एक पारसनाथ जी हमरा देखा नहि रहल छथि। यदि छी पारसनाथ जी तऽ अहाँ अपन स्वीकार करी हमर सबके ई वाची के। एकर बाद 3 गोटा हमरा बहुत बेसी सहयोग केलनि हेँ। ई उपहार जे अछि से कोनो हम स्नेहपूर्वक दऽ रहल छी, कोनो उपहार नहि, ओहि योग्य हमसब नहि छी। हमसब न प्रमाण पत्र न सम्मान से सब नहि दऽ सकै छी। 3 गोटाके हमरा बहुत बेसी सहयोग भेटल। एकर अलावा ताहिमे से एकटा छथि रंजू मिश्रा दीदी बनारससँ। जे जखन किछो पूछै छलियनि तुरत हमरा ओ ओकर बारेमे बतबै छलथि, जवाब दै छलथि। दीदी हम बहुत छोट छी, लेकिन वाची अपना दिससँ अहाँके वाचीके 1 सालक वार्षिक सदस्यता दिया चाहि रहल अछि। रंजू दीदी सेहो नहि देखा रहल छथि, लगैया ओ चलि गेलथि, हुनकर ट्रेन छलनि। तकर बाद संजय कुमार झा भाईजी देहरादून से, हुनको हमरा सबके बहुत बेसी सहयोग भेटल है। तऽ संजय भाईजी अहाँके वाची 1 सालके सदस्यता, ओहिसँ बेसी देखबाक एखन योग्य नहि अछि, 1 सालक सदस्यता अहाँके स्नेह स्वरूप दऽ रहल अछि, तकरा स्वीकारी। बहुत बहुत धन्यवाद, thank you so much. एकर अतिरिक्त प्रदीप कुमार झा, प्रदीप कुमार, धन्यवाद भाईजी। प्रदीप कुमार झा सरिसब पाही सँ, जखन कि ओ हमर सबके संपादक मंडल में हम सब कोनो चीज में ओझराइ छलहुँ तऽ हमरा सबके हुनकर सहयोग सेहो भेटल है। तऽ वाची स्नेह स्वरूप 1 वर्ष के सदस्यता हुनका दिया जा रहल छै। ई 3टा हमरा किछु घोषणा करे के छल। आब जेना जेना आगू बढ़ब तेना तेना हमरा सब लग लक्ष्य और स्पष्ट सही रहबाक चाही। कोनो काज तखने संभव होइ छै जखन ओकरा एकटा उद्देश्य लऽ कऽ हमसब शुरू करै छी। तऽ वाचीके आशीर्वाद अहाँ सबके हरदम भेटैत रहै। और आब हमसब वाचीके वार्षिक सदस्यता से कम में नहि अथी कऽ सकब, कियाकि अर्थके सेहो हमरा आवश्यकता अछि पत्रिकाके संचालन लेल। आब वाची लेल सदस्यताके अनिवार्य कऽ देल गेल है। सबसँ आग्रह जे कम से कम वार्षिक सदस्यता ली। हमरा बहुत प्रसन्नता भेल है जे परसू से 3 गोटा अपन माता पिता सब लए, ओ सब ओतऽ नहि रहै छथि तैयो हुनका सब लग आजीवन सदस्यता लेलनि हेँ। तऽ हम हृदयसँ आभारी छी सभक जेकि पत्रिका सन चीजके अहाँ सब उपहार स्नेह स्वरूप अपन पिता माता सब लए दऽ रहल छियनि। पत्रिका जेना नंदा कहलनि हेँ जे वैचारिक खुराक छी, तऽ एकरा आगाँ बढ़ेबामे हमरा सभक सहयोग चाही। धन्यवाद। वाह, बहुत नीक, मोन हर्षित भेल, बहुत नीक लागल। सर्वश्रेष्ठ रचनाकार जँ रहितथि तऽ 2 शब्द हुनका से सुनऽ चाहितहुँ, लेकिन कोनो बात नहि, फेर हम आगू बढ़ै छी तखन। तऽ जेनाकि अपना सबके बुझल अछि, प्रवासी भेलाके बाद अपन बच्चा सबके, धिया पुता सब जे वाला पीढ़ी अछि से मैथिली में पिछड़ि रहल अछि। ओकर कारण जे हुए, लेकिन कतौ ने कतौ ओ पिछड़ि रहल अछि ओ पीढ़ी। तऽ एकर सुधार लेल की सब हेबाक चाही? मैथिली में बाल साहित्य के महत्व आ बच्चा सबके नंदा, 1 मिनट हम अहाँके कहऽ चाहब जे पहिने जते गेस्ट छथि तिनकर सबके कार्यक्रम कराबि दियौ। अच्छा ठीक छै, ठीक ठीक ठीक। तऽ ईशनाथ जी छथि अपना सब संगे, ईशनाथ जी के स्वागत करियौन, लाइन से अपना सब स्वागत करियौन पहिने। जी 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 जी। तऽ हम एतऽ उपस्थित जे गण्यमान अतिथि छथि हमर सबके, जे कि सौभाग्य से वाची के नियमित पाठक सेहो छथि, तऽ हम हिनकर सब गोटे के स्वागत करै छियनि और हिनकर सभक सहयोग अथवा आलोचना हम परिवार, वाची परिवार एहि दुनू से, एहि दुनू लेल सदिखन उपस्थित रहैत अछि। और हम अपने सब गोटे के स्वागत करै छी और आग्रह करब जे 2 शब्द अपने सब हम वाची परिवार ले किछु कही। हम नाम कहि रहल छी, नाम से बजायब और कृपया अपन विचार राखी आ कृतार्थ करी। तऽ सबसे पहिने जे हम नाम लिखने छियनि ओ नाम छनि श्रीमती सुनीता झा के। हम आग्रह करबनि सुनीता झा जी से जे 2 शब्द हमरा सबके किछु कहत। हेलो, सबसे पहिने तऽ सबके प्रति आभार प्रकट करब जे जे हम सब नहि कऽ सकलहुँ से हमर सभक धिया पुता कऽ कऽ देखा रहल छी। कतेक मोनमे हर्ष भऽ रहल है से नहि कहि सकै छी। सबसे बेसी तऽ कहि देलनि दीदी 2 मिनट लए हमरा समय अइ, तऽ ओहिमे तऽ हमरा लगैया जे सभक नामो नहि लऽ सकब, तेँ एकेठाम। लेकिन कखनो के सहीमे मोनमे होइए जे जरूर कोनो देवी शक्ति दीपा के अहाँ सब पर आयल अइ जे अहाँ सब एतेक पैघ काज ठानलहुँ आ ओकरा एतेक नीकसँ अहाँ सब कऽ रहल छी। हम मैथिली पत्रिका जतेक निकलैया सब हम कीनै छी, सब हम पढ़ै छी, लेकिन वास्तवमे कोनो मुँह पर नहि कहि रहल छी, हम सबठाम बजबो करै छियै, एहि तरहक पत्रिका हमरा नहि भेटल, हाथमे आयल छलै। सबसँ बेसी नाम रहए मिथिला मिहिर के, लेकिन मिथिलो मिहिरमे हम एतेक विषय वस्तु नहि रहै छलै जे एहिमे हम पाबि रहल छी। कखनो कालके मोनमे होइए जे बाची पत्रिका पर होइए जे बहुत गोटे पुरुष सबके से संदेह छलनि हेँ जे मिथिलाके नारी किछु कऽ सकती कि नहि कऽ सकती। तऽ ओहिमे की भऽ गेलै तऽ ई बाची पत्रिका आबि कऽ पूरा जतेक मिथिला के धरोहर अइ सबटा के समेट लेलनि हेँ, समेटने जा रहल छथि आ समेटिते रहती। ई सबके संदेह मिटा देलखिन जे मिथिलाक नारी किछु कऽ सकती कि नहि कऽ सकती, तकरा प्रूफ कऽ देलखिन हेँ बाची पत्रिका। या तऽ एहि तरहक अद्भुत पत्रिका एगोटे ओहि दिन मीटिंग मे छलैया एकटा, तऽ हम चर्चा केलियै तऽ कहलनि जे कनि देखऽ देब, देखऽ देलियनि, फेर पता लेलनि, भगवान जाने किनत कि नहि किनत, किया तऽ दुर्भाग्य छै जे आन चीजमे लोक खर्च कऽ लैया लेकिन मैथिलीके कीनऽमे कनि सोचऽ पड़ै छै जे कीनू कि नहि कीनू, चाहे मांगिए कऽ कनि पढ़ि लेलहुँ ताहिसँ काज चला लैया। बहुत हमरा मतलब लागल है, सही बात कहलखिन हेँ दीपा, कोनो गलत गप नहि कहलखिन हेँ, लेकिन जाबत तक ओ एकटा गीतोमे कहै छै जे बिना अर्थक मनोरथ पुरेबै कोना, तऽ जाबत तक अर्थ नहि एतै, सब मिलकऽ सहयोग नहि करतै ताबत तक तऽ सम्भव नहि छै। एकटा लोक किताब छपबैया तऽ ओतेक ओहन स्थिति रहै छै जे छपबैया से बुझैया, तऽ एकर हम कतेक अथी प्रशंसा करबै से तऽ हमरा लग शब्द नहि अछि, लेकिन एतबा जरूर बुझि रहल यऽ जे ई पत्रिका कहियो अन्त नहि हेतनि, ई बढ़िते जेती और मोटाइते जेती और स्वस्थ होइत जेती। आ हमरा सबके एकेटा आब संतोष अछि, एहिसँ 10-20 वर्ष पहिने होइ छलै कि जे मैथिलीके ई हाल छै, केओ नहि बजैया, आ एकटा भिखमंगो जे घरसँ विदा होइ छै ने तऽ पहिने घरमे से किछु लऽ लै छै, यात्रा बना लै छै। तऽ जहन मिथिलेके धियापुता मैथिली नहि बजतै तऽ आन ठाम कोनो स्थान केना भेटतै? बहुत हमसब दुखी रही एहिसँ 15-20 साल पहिने जे हमरा सभक बाद मैथिलीके की हेतै। लेकिन आब हमसब जे मरबो करब तऽ बहुत शगुनसँ मरब। जाहि तरहक काज अहाँ सब कऽ रहल छी बहुत सराहनीय अछि। एहि विषय पर हमरा रहिते 10 मिनट बाजऽ के तखन हम बैसतहुँ, 2 मिनट समय छलै, भऽ सकैए पुरि गेल हैत, देखने छलहुँ हेँ। आइ खाली हम आशीर्वाद दै छी आ हम जाबत तक जियब हम पत्रिका पढ़िते रहब आ किछु ने किछु हम लिख कऽ दैते रहब। अहाँ सबसँ खाली एकटा हमरा अथी अछि जे जाहि तरहक हमरासँ लिखत चाही अहाँ सब से हमरा एक बेर कऽ दी जे एहि विषय पर हम दी। हमसब बहुत किछु सोचने छियै, बहुत किछु अथी केने छी, भोगने छियै। आइ काल्हि पूरा भऽ रहलैए सशक्तिकरण, तऽ नारी ई ओ सबटा, ई तऽ सबटा ई पत्रिकामे तऽ सबटा समाहित भऽ गेलै, एहिमे तऽ कोनो चीज छुटले नहि छै जे ई विषय नहि छै। तऽ तैँ खाली आशीर्वाद दै छी आ हमर जतऽ प्रयोजन पड़ए हम रहब ठाढ़, बस एतबा अहाँ सबके दै छी। और मैथिली दिवस आइ हमरा सब तऽ ओ समय देखने छलियै या 35 साल पहिने जे केना मैथिली एली, कवितो बनल छै, हमरा सब गीतो बनेने छियै, पर हमसब तऽ ओ चीज भोगने छी। आब अहाँ सबके तऽ एतबा पर आबि कऽ भेटली है, आब अहाँ सब हिनका बढ़ाउ जगाउ, जतेक जे करब से हमसब केवल आशीर्वाद दै छी। हमर सभक आशीर्वाद फलित रहत। बाची हमर सबके मोन के गदगद कऽ देलनि, विश्वास भऽ गेल जे आजुक जे अहाँ लोकनि छी ई बहुत आगू बढ़ब आ मैथिली लए आब चिन्ता नहि अछि, आब अहाँ सब बढ़ेबे करब। खूब खुश रहि जाउ, दीर्घायु हो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत आभार, बहुत नीक लागल, एहिना आशीर्वाद दैत रही। आब हम बजबऽ चाहबनि श्रीमती शीतकला झा के जे 2 शब्द कहैत आशीर्वाद दैत। माइक अनम्यूट कऽ लियौ, माइक के अनम्यूट कऽ लियौ। चलू। चलू चलू। नंदा दिक्कत भऽ रहल छै लगैया हमरा माइक। अच्छा हाँ मौसी अनम्यूट कऽ लिअ माइक के। ओतऽ नीचा में माइक छै और अथी छै, ओकरा एक बेर बस एक बेर टैप करबे भऽ जायत। एकटा भेलै है ई सब तकनीक सब आब मतलब बहुत रास चीज सिखलियै है, हमहूँ सब तऽ सिखबे केलियै है और अहूँ सबके हम सब तंग करै छी सिखै लए। नहि भऽ रहल छै नंदा, अहाँ अगला अतिथि के बजा अच्छा लियौ और फेर चलू हम आगू बढ़ै छी। भऽ जानि मौसी के ठीक तऽ बता देब। तऽ आग्रह करबनि हम वंदना चौधरी जी से जे दू शब्द कहत। बहुत बहुत धन्यवाद नंदा, अहाँके अहाँ हमरा से छोटे हैब तें हम अहाँके नामे से संबोधित कऽ रहल छी। और बहुत बहुत धन्यवाद वाची परिवार के, दीपा जी के, जे हमरा एहिठाम दू शब्द अपन राखै के लेल अवसर देली ताहि के लेल। और एतेक नीक विषय पर जे आइ मैथिली दिवस अछि और मैथिली हमरा सबके माय थीकी और हुनकर हमसब की कहू घरों में अपना बाल बच्चा के संगे मैथिलीए बजै छी और मैथिली में भीजल छी, तऽ पूरा परिवारे जे छै से मैथिली के लेल शुरू से ही प्रयासरत छी और अपना भरि प्रयास में लागल छी जे एकरा कतेक आगू बढ़ा सकी। तऽ मैथिली के जे कहलखिन जे पत्र पत्रिका कतेक उपयोगी भऽ सकै छै मैथिली के लेल, तऽ हम इएह कहब जे मैथिली के जे किछु लोक बुझै छथिन जे ई उच्च वर्गक भाषा छै, लेकिन दुखद गप ई छै जे उच्च वर्ग में बहुत ठाम आब ई विलुप्त भेल जा रहल छै। जे बाहर रहै छथिन, अपन गामसँ अपन घरसँ बाहर रहै छथिन, प्रवासी भऽ गेल छथिन, ओ सब मैथिली के बिसरि कऽ जे ओतुका भाषा छै तकरा अपना लेलखिन हेँ। हुनकर बाल बच्चा सब सेहो मैथिली के बिसरल जा रहल छनि। और जे निम्न वर्ग के जे छै मैथिल सब जे छथिन, हुनका सबके कहल जाइ छनि जे मैथिली तोहर भाषा नहि छियौ, मैथिली तऽ ब्राह्मण के भाषा छै। मैथिली के अंगिका बज्जिका ई सब कहि कहि कऽ एकरा जे छै से तोड़े के प्रयास कयल जा रहल छै। तऽ एहिमे जे छै से पत्र पत्रिका एकटा बहुत नीक भूमिका अपन निर्वहन कऽ सकै छै। घर घर में अगर हमसब मैथिली के पत्रिका जेनाकि वाचिये पत्रिका भेल, चाहे हमर सबके एकटा मैथिली जिंदाबाद नामक सेहो पत्रिका अइ जेकि ऑनलाइन पत्रिका अइ, तऽ एहि सबके माध्यमसँ हमसब जे शब्द जे छै जेकर कि उच्चारण बहुत ठाम बहुत तरहसँ लोक करै छथिन, बजैमे किछु आओर होइ छै लेकिन लिखबामे ओ किछु आओर होइ छै, तऽ ओकर सही जे छै उपयोग लिख कऽ हमसब पत्र पत्रिका के माध्यमसँ और घर घर में पहुँचा कऽ एकर बहुत नीक एकटा माध्यम बना सकै छी मैथिली भाषा के प्रचार प्रसार के लेल, एकर उत्थान के लेल। तऽ हम अहाँ सबसँ इएह निवेदन करब। और वाची पत्रिका हम एखन तक पढ़ने नहि छी लेकिन बहुत नीक लागि रहल अइ। जते गोटे बजलखिन हेँ सुनीता दीदी सब और बहुत गोटे बाजि कऽ गेलखिन हेँ, हमरा बहुत नीक लागल है जे हम एहिसँ जुड़लहुँ हेँ, एहि परिवारसँ जुड़लहुँ हेँ और आशा करब जे भविष्य में हमहूँ एहि पत्रिका के सदस्यता ली और एकरा पढ़ी, किया तऽ नीक पत्रिका पढ़े के सबके रहै छै चाहत जे हमरा हाथ में एकटा नीक पत्रिका आबे जेकर कि लेखनी स्वस्थ होए और खास कऽ कऽ अपन मिथिला मैथिली से जुड़ल होय। तऽ हम एतबे कहैत आइ मैथिली दिवस के अहाँ सब गोटा के बहुत बहुत शुभकामना दऽ रहल छी, संगहि आभार व्यक्त कऽ रहल छी सब वाची परिवार के। धन्यवाद। बहुत बहुत आभार अहाँके, बहुत नीक लागल। हेलो हेलो नंदा, हेलो नंदा, सुनि रहल छी? हाँ मौसी। अच्छा हाँ, तखन हमरा से नहि भेल, आब हम कहि रहल छी। हाँ जे मौसी, ई कहियौ। पत्रिका जखन से निकलल है हमर सबके नेना के जे छलै कल्पना से पूरा भेलै। हम नेने से देखने छी, बच्चे से देखने छी अपन घर में मैथिली ले की सब हमर पिताजी और काकाजी हमर केलनि, से नेने से देखने छी। ताहि दुआरे बहुत मोनमे जखन से मिथिला मिहिर बंद भेल तखन से कोनो पत्रिका एहन नहि निकलल जे हमरा सबके नीक लागए। लेकिन जखन से बातचीत निकलल तखन से सबटा हमर सबके मनोरथ पूरा भऽ गेल। आब अहाँ सबके द्वारा एकरा आगू बढ़बैत रहू। हमसब तऽ ई सोचै छी जाबत तक पढ़ै जोकरक रहब ताबत तक जे सहयोग हैत, जखन जखन अहाँ सब जे कहब से करब। तखन अहाँ सब ओकरा आगू बढ़बैत रही आ जखन जे हमर सबके काज पड़े से कहब तऽ हमसब करैत रहब। बहुत मोन खुशी अछि आ ओकरा आशीर्वाद दै छी अहूँ सबके आ बाची पत्रिको के जे अहिना आगू बढ़ैत रहए आ अहिना अहाँ सब, हमसब कतऽ घरे घरक लोक घरे मे काज मे रहै छलहुँ हेँ, से किछु देखै लए भेटैया, किछु सबसँ भेंट होइ लए भेटैया तऽ बहुत मन खुशी अछि। किएक तऽ बच्चा के जे रहए ओ एकटा देखने जे छलियै ने अपन घर मे हरदम मैथिली के बैसक होइत रहै छलै, हरदम होइत रहै छलैया सबके। मैथिल सब एला, जते मैथिली के कथाकार छथि, लेखक छथि, से सब अबै छलाह हे, कवि सब अबै छलाह हे। बच्चे से सबके देखने छलियै ने, पैघ से पैघ कवि सबके, लेकिन किछु कऽ नहि सकलहुँ। आब अहाँ सबके द्वारा देखै छी तऽ बहुत मोन खुशी होइया। अहाँ सबके आशीर्वाद दै छी जे अहिना अहाँ सब आगू बढ़ैत रहू आ हमर सबके मनोरथ के पूरा करैत रहू। धन्यवाद बाची के सह सम्पादिका सबके आ सम्पादिका सबके। बहुत आभार, बहुत नीक लागल। आशीर्वाद लास्टो में कनि जुड़लहुँ। हाँ, आ बाकी तऽ लिख लिख कऽ दैते रहै छी हरदम। हाँ, चलू आगू बढ़ब, और बहुत अहाँके बाकी छथि। अगला हम बजा रहल छियनि श्री अजय मिश्र जी के, जे अबैत और दू शब्द कहैत। सबके मैथिली दिवस पर ढेरों शुभकामना। एहि उम्मीद के संग जे ई केवल संगोष्ठी के रूप में नहीं रहे, ई बिया के रूप में रहे, बीज के रूप में। सीडलिंग जेकरा कहै छियै आंग्ल भाषा में, बीज वपन जे होइ छै जे से बिना माटि में पड़ने कोनो बीज वपित नहि होइ छै, पुष्पित नहि होइ छै, पल्लवित नहि होइ छै। हमर बेटी दीपा कहलक जे किछु पागल के समूह के ओ एकत्रित केलक आ ताहि से वाची के जे से आरंभ भेलै। बिना पागल भेने, बिना सनक के कोनो नीक काज संभव नहि छै। हजारों से निश्चिंत सुगर से एकटा चिंतित सुकरात जे छै से हरदम जे छै से श्रेयस्कर छै। विष पियऽ पड़ै छै, कठिन समय जीवऽ पड़ै छै, सुनऽ पड़ै छै, लेकिन उम्मीद करू जे आइसँ कतेक वर्ष पहिने चंदा झा जखन लिखने हेता प्रपूर्ण सत्य राग की सुधा समान वारिसो, विचित्र पद्मिनी बनी विहंग वारी चारिसो, दुरेफ गूंज गूंज के महामदांध घूमि के, सरोजनी के अंग सुप्त बार बार चूमि के, शालिगोप गीतिका सुप्रीत रीति सोनी सोनी खेत सस्य खातिते, कुरंग आंखि मुनि मुनि, नदी मातृक क्षेत्र सुंदर आ सस्य सो संपन्न, समय सिर पर होए वर्षा आ बहुत संचित अन्न। तहिना अन्नमय कोश आवश्यक छै, प्राणमय कोश आवश्यक छै, तहिना मनोमय कोश जे छै जे तकर प्रतिपूर्ति सेहो आवश्यक छै। आ मनोमय कोश के प्रतिपूर्ति ले शिक्षा, सतत शिक्षा, केवल शिक्षा नहीं, सतत शिक्षा अनिवार्य छै, अपरिहार्य छै। वाची केवल से मैथिलीए के नहीं, केवल मिथिला क्षेत्र के नहीं, वाची संपूर्ण साहित्य जगत में एकटा से आंदोलन के रूप में जैसे हमर बच्चा सब की कऽ सकैया, हमर बेटी सब की कऽ सकैया, से आब लोग विमर्श करै छै। बेटी होइत देरी ने ढोल बजै छलै, ने ताशा बजै छलै, ने बताशा बाँटल जाइ छलै, ने ककरो हँसी लगै छलै। एतऽ तक कि बाहर जे निकलै छलै चिकित्सिका वा दाइ कहै छलै बेटिए भेलै। लेकिन हम भाग्यशाली छी जे हमरा दूटा बेटी तऽ अपन अछि, लेकिन लक्षाधिक बेटी सबके हम पढ़ौने छी। ओ बेटी सब जतेक सम्मान दैया आ बेटी सब जतेक श्रमशीला अछि, ओ केवल सुशीला नहि अछि, श्रमशीला नहि अछि, केवल ओ सौभाग्यशालिनी नहि अछि, ओ विदुषी अछि, ओ सृजन करऽ जनैया, ओ बीज बपित केनाइ जनैया, कोन खेत में केहन बिया लगतै, केहन फूल फुलेतै, केहन फर हेतै, आ ओहिमे फेर फेर से केहन स्वस्थ बीज औतै, हाइब्रिड नहि, एहन बीज जे भाषा के बीज हेतै, एहन बीज जे संस्कार के बीज हेतै। वाची के संपूर्ण आभा मंडल, संपूर्ण ओकर संस्कार हमर बेटी सभक चेहरा पर देखै छी। नंदा एकटा घरक बेटी नहि छी, दीपा एकटा घरक बेटी नहि छी, घर घर में एहन बेटी होई, घर घर में इजोत होई, घर घर में प्रकाश होई, घर घर में वैदेहीक भाषा के जे पल्लवन होई, पुष्पन होई, फलन होई, एहि शुभकामना के संग वाची सतत बढ़ैत रहत। अहाँ सब श्रमशीला छी, अहाँ सब केवल जैसे बेटी नहीं छी, अहाँ सब मातृशक्ति छी, अद्भुत शक्ति छी। हमर नाना कहथिन मनमोहन झा जे जाहि दिन मिथिला के बेटी सब जागि जेतै ओहि दिन मैथिली अपन वास्तविक स्वरूप के प्राप्त करत। आब मैथिलानी सभक हाथ में छै मैथिली। मैथिली करोड़ों लोकक भाषा छै, लेकिन 100 पाठक एकरा भेटनाइ कठिन भऽ जाइ छै। 1000 पत्रिका एकर हाथ हाथ में पहुंचते ई कठिन छै। ई कठिनाई धीरे धीरे दूर हेतै, विलंब लगतै, समय लगतै, लेकिन लोक बुझतै जे संस्कार के अभिरक्षित रखऽ के लेल, सुरक्षित राखऽ के लेल भाषा के जे लीक छै ओकरे पकड़ऽ पड़तै। भाषा सुरक्षित रहतै तखने मैथिल, मैथिली आ मिथिला क्षेत्र सुरक्षित रहतै। ढेरो हमर शुभकामना, ढेरो मंगल कामना एहि उम्मीद के संग जे कहियो मलिन नहीं हैब, अहाँ सब अपन काज में लागल रहू। आलोचना के निंदक नियरे राखिए, जे निंदा करै छथि हुनका आर सम्मान दियौन, आर हुनका कहियौन जे नहीं अहाँके से शुभकामना आ अहाँके आलोचना हमरा लेल, हम ओकरा कवच बना लेब आ ओकरा कवच बना के हम अपन काज आगू बढ़बैत रहब। ढेरो शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत नीक लागल अजय जी, बहुत नीक लागल। एतेक सुंदर एहन भावना अगर सब पिता के भए जाए तो बाप रे बाप बेटी सबके संसार बसि जाए, ओकर शक्ति के परिचायक भए जेतै। हमरा नहीं बुझल रहे जे दीपा एहि सब खानदान से छथिन। हुनका हम देखिए तो हमरा भीतर के शक्ति लागे जे लड़की सबसे अलग छै। लेकिन आइ अहाँके बात सुन के हमरा बहुत, भगवान करे सब पिता के एहने बेटी के प्रति एहने भाव रहे। बहुत बाजि नहि सकै छी, अवरुद्ध भए गेलहुँ हेँ, आँखि नोरा गेल अछि। से बहुत बहुत आभार, बहुत नीक लागि रहल अछि। आशीर्वाद बनेने रही अहाँ सब। आब आगू हम बजबऽ चाहै छियनि श्री ईशनाथ झा जी के, जे आशीर्वचन दैत दू शब्द कहैत। आवाज आवाज नहीं सुना रहल, आवाज नहीं आबि रहल, आवाज नहीं आबि रहल अछि अपने। जी नहीं, नहीं आबि रहल। हुनका अनम्यूट करे ले कहियो, म्यूट छै हुनकर। नहि, म्यूट केने छथिन। हाँ सुनू आप कनिका। अच्छा, ये किस पर करो? किछु दिक्कत छै हँ नंदा किछु दिक्कत छै तऽ ताबत अपना सब संगे हँ नहि देहरादून से संजय भाई छथि। हँ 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 नहि सुनि पाबि रहल छियनि, शायद कनी काल के बाद हुनकर ओ नेटवर्क ठीक भऽ जाय। तऽ आब हम आग्रह करबनि श्री संजय झा जी के जे दू शब्द कहै। धन्यवाद। हम संजय कुमार झा देहरादून से अपने सब गोटा के हार्दिक अभिनंदन करैत छी। एहि परिचर्चा में जते गोटा जुड़ल छी समस्त लोकनि के, जे ज्येष्ठ के प्रणाम, छोट के आशीर्वाद, आ जे संतुरिया छै तिनका असीम शुभकामना, नव वर्षक अग्रिम शुभकामना। आइ बड़ा सौभाग्यशाली दिन छल। आइ डॉक्टर सदन मिश्र हमर गुरु रहि चुकल छै। हम सरिसब पाही कॉलेज में इंटरमीडिएट विद्यार्थी रही सन 1984-86 बैच में। ओहि समय में हम हुनका से पढ़ने रही, हमर गुरु रहथि। दुर्भाग्यवश 86 के बाद जहन इंटरमीडिएट पास आउट भेलहुँ, ओकर बाद फेर ओहि कॉलेज में जेबाक से अवसर नहि भेटल। आइ साक्षात लगभग 3.5 दशक के बाद हुनकर दर्शन भेल, बड़ा रोमांचित भऽ उठलहुँ हुनका देख कऽ। हुनका हम विशेष रूप से प्रणाम करै छियनि सर के, जे सौभाग्य भेल हुनका देखलियनि। डॉक्टर अजय मिश्र से सेहो हम परिचित छी, हमरा से एक बेर दू बेर भेंट अछि, गप भेल अछि। आइ हुनक पुनः विद्वतापूर्ण बात सुनि के बुझू तऽ अभिभूत भऽ गेलहुँ, कहि नहि सकै छी। डॉक्टर शेफालिका वर्मा के सेहो स्वागत करै छियनि, और जे श्रीमती सुनीता झा हुनको प्रणाम करै छियनि। आब हम अपने लोकनि के जे किछु कहब, 2 मिनट के चूँकि समय अछि, बातचीत से संबंधित अपने डॉक्टर शेफालिका वर्मा, डॉक्टर अजय मिश्र, श्रीमती सुनीता झा सब गोटा कहलनि जे अद्भुत ई पत्रिका छै, एहिमे प्रत्येक आलेख जे छै से शोध कयल छै। आ ई पत्रिका जे होइ छै, एहि तरहक पत्रिका होइ छै, ओ कहियो पुरान नहि होइ छै। एहिमे जतेक आलेख छै ओ सब दिन उपयोगी छै, चाहे ओ पाबनि तिहार से संबंधित होइ, मधुश्रावणी कथा छै कि वट सावित्री कथा छै, ओ तऽ सब दिन हेतै। जे चिकित्सीय परामर्श छै वा जे लक्ष्य से संबंधित कैरियर परामर्श छै वा ओहिमे जड़ी बूटी, जे प्राकृतिक जड़ी बूटी छै, आयुर्वेदिक जड़ी बूटी से जुड़ल जे किछु ओहिमे जानकारी देल छै, ओ सब दिन उपयोगी रहतै। तऽ पत्रिका तऽ बहुत नीक छै आ सब लेल उपयोगी छै। एहिसँ नीक पत्रिका मैथिलीमे आइ धरि नहि आयल छलै, हम तऽ नहि देखने रहियै, तऽ एहिसँ नीक नहि भऽ सकै छै। लेकिन आब प्रश्न ई छै जे मैथिलीके लेल जे एकटा सामाजिक जागरूकता एखन तक कयल गेलै, लगभग 1.5-2 वर्ष से दीपा मिश्र ई ग्रुपके गठन केने रहथि आ एकर प्रचार प्रसार काफी भेलै, पत्रिका सेहो आबि गेलै। एहिमे ई जे अहाँके बातचीत एकटा पत्रिका, प्रमुख पत्रिका अइ जे सब लेल छै, ओहि संगे अहाँके आओर 2टा पत्रिका छलै, जेनाकि सुगबी अछि जे प्रकाशित भऽ चुकल अछि, सिफलिया अछि जे प्रकाशनाधीन अछि, प्रेसमे अछि एखन। आब नव पर एकटा काव्य संकलन सेहो आयल अछि, जाहिमे महिला सदस्य लोकनिक जे काव्य रचना छनि ओकर संकलन कऽ रहल छी। तऽ एतेक रास पत्रिका आबि गेल अछि। तऽ आब प्रश्न ई छै जे पत्रिका निरंतर प्रकाशित होइत रहै, ओ स्थायी रहै, स्थायी रूप से प्रकाशित होइत रहै, ताहि लेल आवश्यक छै जे ओकर विपणन होइत रहै, ओकर बिक्री बढ़ै। अब ताहि लेल अहाँके की स्ट्रेटजी अछि, की ओकर प्लानिंग अछि, ओकर सेल कोना हैत, ओ बहुत जरूरी छै। सामाजिक जागरूकता अपन जगह छै, मैथिली के महिमा मंडन अपन जगह छै, लेकिन पत्रिका के प्रकाशन आवश्यक छै जे ओकर बिक्री दिन अनुदिन बढ़ै। ओहि लेल की प्लानिंग अछि, जेनाकि बार बार अहूँके शिकायत रहलै जे अहाँ लगमे बहुत रास अनाप शनाप उल जुलूल मेल अबैया जे एकर दाम एते किया हेतै, ओते किया हेतै, ओते किया नहि हेतै। बिजनेस में डेमोक्रेसी नहि होइ छै। बिजनेस हमर छी, हम जनता से राय विचार नहि लेबै। हमर पत्रिका में मेहनत हम केलहुँ, खर्च हम केलहुँ, राय विचार हम जनता से लेबै जे कते दाम हेबाक चाही, कोइ आकलन हम अपने करब। तऽ ओहिमे ताहि दुआरे जरूरी छै जे एकरा इंडस्ट्री के रूप अपने दियै, एकटा इंटरप्रेन्योरशिप एहिमे आनल जाय, से बहुत जरूरी छै। तखने पत्रिका स्थायी, अब ओकर जड़ि जे मजबूत हेतै, जे एकटा गाछ के, छोट गाछ के लोग लगबै लए ओहिमे पानि दै छै, खाद दै छै, तहिना बिजनेस के लगबै लए, जड़ि मजबूत करै लए पाइ दिअ पड़ै छै। तऽ से ओकर की प्लानिंग, की स्ट्रेटजी, मार्केटिंग के, कन्वासिंग के, प्रचार प्रसार के, बहुत लम्बा चौड़ा में नहीं जबाके, बहुत बेसी विज्ञापन में खर्च नहीं करबाके, लेकिन सस्ता विज्ञापन में, सस्ता संसाधन में बेसी से बेसी प्रचार करे के कोई बहुत तरीका छै। तऽ से ओहिपर कखनो पर चूँकि समय के पाबंदी है हम बेसी नहीं किछु कहऽ चाहब, लेकिन अपने सब विचार करिए जे अहाँ सब एकटा अपन पारिवारिक सदस्य के एकटा टीम बना ली और काज के बंटवारा कऽ के एहि पत्रिका के प्रमोशन के लेल आगू बढ़ी, जैसे कि दिनादिन बढ़े छै। धन्यवाद। बहुत बहुत आभार सुझाव लेल। हम सब जरूर एहि पर ध्यान देबै और कोशिश करबै जे अपने कहलिए ये से। बहुत धन्यवाद। ईशनाथ झा जी अगर अवेलेबल छथिन अगर तऽ दू शब्द उपस्थित छथिन। हाँ, उपस्थित छथिन और हाँ, आबि रहल छै आवाज अभी। प्रणाम सर। अच्छा, नहीं सर, आवाज फेर चलि गेली है, आवाज नहीं आबि रहल छै। हुनका लगैया अहाँके फेर से जोड़ऽ पड़त। हुनका स्क्रीन पर एना हाथ देखा रहल है, एकर मतलब ओ ओहिमे से बाहर हो गेल छथि, या फेर से जोड़ऽ पड़त। देखियौ ने अहाँके कऽ के। नहीं छथिन, पता नहीं। एक बेर लीव कऽ के फेर से जुड़े के फेर से जोड़ऽ पड़त। एक बेर लीव कऽ के अपने फेर से अबियौ तखन हैत। ओ सुनता थन ने? नहीं सुनाई छै। नहीं सुनै, नहीं सुनै छै। फोन कऽ के पूछि सकै छियै। एकर बाद के छथिन दीदी, तिनका बजा लिअ। एकर बाद छथिन रंजू मिश्रा जी, लेकिन शायद ओ हाँ, ओ तऽ चलि गेलै, चलि गेलै। तऽ एहिठाम उपस्थित और जे कोई किछु बाजऽ चाहै छी हुनकर स्वागत अछि। तऽ नंदिनी से फेर कहियौ, नंदिनी के पत्रिका दऽ कहथिन। अगर कोई किछु कहऽ चाहै छियै अतिथि में से तऽ हुनकर स्वागत अछि, दू शब्द कहै लए, आशीर्वाद दै लए। दिखा नहीं रहल छथि कोई। नहीं, एकर बाद जिनका छनि हुनका लऽ लियौ। हाँ, आगा नंदिनी के छनि, हुनकर छनि। नाम एतबे गोटे के छलै ने, और कोई उपस्थित में से अगर किछु कहऽ चाहै। आब अहाँके आवाज औते भेट सर, आब अहाँ बजियौ। देखियौ तऽ एक बेर जाबै आवाज एखन। एकदम एकदम आबि रहल छै। ठीक, हम कहै छलहुँ हँ जे आइ मैथिली अधिकार दिवस छै। एहि पुनीत पावन अवसर पर दू लाइन पहिने कहै छी, आदरणीय चंद्रमणि सर के लिखल छनि जे अछि धन्य भाग पूरल हमरा जन जन में जन्म के अभिलाषा, निश्चित माइक दूधै सन प्रिय मधुरौ सँ मधुर हमर भाषा, उपकार करू नहीं दूर रही बरु लीन रहब प्रभु तोरा में, हम बाल वृंद अहाँ बालेश्वर, हम ठाढ़ छी एक नेहोरा में, जो मनुखक तन पुनि दी हमरा जन्मी माँ मिथिले कोरा में। आइ 22 दिसंबर के 2003 ईस्वी में हमरा सबके भाषा के संविधान के अष्टम अनुसूची में स्थान भेटल छल। महामानव आदरणीय श्रद्धेय वाजपेयी जी के में सेहो बहुत सहयोग छलनि। हजारों वर्ष पुरान संघर्ष छल हमर सबके जे हमर सबके भाषा के मान्यता भेटे, मोजर भेटे। 22 टा भाषा के अंतर्गत हमरो सबके भाषा अछि, लेकिन विडम्बना ई अछि भारत सहित नेपाल समेत विश्वक अनेरो सब कोण में हमसब तऽ मैथिली बजै छी, लेकिन मैथिली के संग जे हेबाक चाही, मैथिली के जे संवर्धन संरक्षण जे ओकर विकास हेबाक चाही भाषा के, ताहिमे हमसब कतौ ने कतौ पछुआयल छी एखनो। एकर एकटा प्रमुख कारण रहल है जे मैथिली में नीक पत्र पत्रिका के सर्वाधिक अभाव रहलै सब दिन से। एहि क्रम में जहिया वाची एली है तहिया जे हमरा माने आनंदातिरेक से की कहि सकै छी, बहुत रास देखने छी मैगजीन सब, ओहिमे लागल जे नहि ई पत्रिका भेलै। अहाँ सब सब दिन संपर्क रहलहुँ दीपा जी, अहाँ कहै छी ओ बुझायल एकटा जे नहि आब हमर सबके मैथिली जे छै से सही ठमा सही दिशामे जा रहल अछि। ओ पत्रिकाके हाथमे लैत देरी जे ओकर सरसता छै, ओकर जे मने सुगन्ध छै, आ ओहिके पन्ना पलटैमे जे रंग बिरंग के चीज, जेनाकि हिन्दीमे छलै, अंग्रेजियोमे मिरर सनक मैगजीन छलै एकटा, हिन्दीमे कादम्बनी की आहा जिंदगी एखन तक छै जे मानि लिअ पुरान नहि हेतै कहियो, जखने बहुत रास वक्ता सब कहलथि हँ, ओहिमे हमरा बुझायल जे नहि ई शुद्ध कऽ के से मैथिली पढ़निहार, मैथिली जे नहि पढ़ने यऽ, मैथिली जे सिम्पली बजैए खाली, तकरो लेल ई पर्याप्त छै। एक बेर हमरा बहुत पैघ चिन्ता भेल रहए जे एखनो मैथिली तऽ बजैए 8 करोड़ से ऊपर लोक, मानि लिअ सब गप करैए, सब हम मानि लेलहुँ, पढ़ैमे आ लिखैमे कते गोटा सक्षम छै से अहाँ अन्दाज करैत हेबै। कोनो टोलमे शुद्ध मैथिली भाषी गाम है हमर, ओहिमे सब वर्गक लोक मैथिलीए बजै छै, लेकिन ग्रेजुएट तक के कहबै जे एक पन्ना पढ़ि लेल मैथिली, ओ नहि पढ़ि सकैए, किया तोरा अभ्यासे नहि छै, ओकर नहि होइ छै पढ़ल, बाजल तऽ होइ छै, पढ़ल नहि होइ छै, लिखल नहि होइ छै। ताहि समस्याके, ताहि अवरोधके पूर्ति करै लए, तकरा दूर करै लए पत्रिकाके नितान्त आवश्यकता छै। जे बच्चे से लोक ओकरा घरमे देखतै तहन ने पढ़तै। पढ़ै छै लोक अंग्रेजी मीडियम स्कूलमे, ओहिमे अंग्रेजी किताब पढ़ै छै, हिंदी किताब पढ़ै छै, ओकरा मैथिली पढ़ले नहि होइ छै। एहि सन्दर्भमे, एहि मने कालखंडमे जखन कि सब गोटाके छै विदेशीय भाषा पढ़बाक, ताहिमे भाषाके संरक्षण लए, भाषाके उन्नति लए जे काज एखन वाची कऽ रहल छथि आ जे काज अहाँ सब वाची से कर के माध्यम से कऽ रहल छियै से निश्चित रूप से स्तुत्य अछि, वंदनीय अछि। आ ओकर बाद ई कतेक पैघ समस्या के समाधान कऽ रहल है से एहि दुआरे कहै छी जे अहाँ तऽ पत्रिका मे लिखने छियै नारी चेतना के संवाहिका, लेकिन हमरा जनैत ई नारी चेतना टा के नहि संवाहिका छै, ई समस्त भारतीय वाङ्मय के चेतना, संस्कृति, संस्कार, शिक्षा आ ओकर संग संग मिथिला के जे अद्भुत संस्कृति छै, हमर सबके जे परंपरागत संस्कृति है, तकरा अक्षुण्ण राखि कऽ पहिर भारत में कम से कम विदेशो अहाँके जायत आब मैगजीन सब बहुत रास नेपाल तेपाल सबमे और ठमा, तऽ ओतऽ तक लोकके पता चलै छै जे हमरा सबके सांस्कृतिक समृद्धि केहन अछि। तऽ एहि चीजके जे पैघ बीड़ा उठा कऽ अहाँ सब शुरू केलहुँ, एहि लेल बहुत बहुत आभार हम व्यक्त करै छी, धन्यवाद दै छी। आ दोसर गप एकटा आओर कहै छी जे पैघ काज लए कहल गेल छै जे श्रेयांशी बहुविघ्नानि, विघ्न तऽ बाधा एबे करतै, बहुत रास, बहुत रंग के, रंग बिरंग के। ई जे अहाँ कहलियै जे पत्रिका के मूल्य पर बहुत गोटा कहलथि, हमरो 50 गोटा कहलथि, हम कहलियै ओ जे एकर सामग्रियो ने देखबै जे छै की सब, ई 27 आ 30 पेज के से एहि कात से कात एक बेर उनटा लिअ, आधा घंटा मे पत्रिका खत्म भऽ गेल से नहि ने छी। ई अध्ययन करबाक चीज छै, एकरा पढ़ियौ, गुनियौ, बुझियौ। एहिमे एकोटा नहि छै निरर्थक, एकोटा शब्द निरर्थक नहि छै। खास कऽ कऽ हमरा जो पाबनि तिहार से संग संग अहाँके जे पाक कला पर जे बहुत रास अछि, आ ताहि संग संग जे शब्द बला कएटा चीज सब अछि से अत्यधिक प्रभावित केलक। आ कोनोटा आलेख हमरा ओहिमे से मने बेकाजक नहि बुझायल एखन तक। तऽ सबसँ पैघ गप से छै। आ तकर बाद रहलै प्रचार प्रसार, तऽ एखने संजय बाबू कहै छलाह, तऽ ओ प्रचार प्रसारके जिम्मेदारी हमरो सबके अछि। ओकरा जे छै से ओकर प्रसारके व्यवस्था एहन हेबाक चाही जाहिमे कि हमहूँ सब कतहु ने कतहुसँ उत्तरदायी छियै जे यदि भाषा लए एहन काज भऽ रहल छै तऽ ई सामूहिक दायित्व छियै। सामूहिक माने जतेक गोटा एहि लए छथि चिन्तित, हुनकर सबके दायित्व छनि जे ओ सब एकर ठीकसँ तरीकासँ प्रचार। आब अहाँके मूल्य जे छै से एखन कोन चीजके मूल्य कम छै, नीक किताब जे छै तकर मूल्य देखैत हेबै कते बढ़िआँ रहै छै, तखने ओकर गुणवत्तो पता चलै छै। रह रहा जे सरस सलील जकाँ अहाँ दाम 5 टका राखि देबै ताहिसँ कोनो बड्ड नहि बिकाय लगतै। मिथिला दर्पण के दाम कमे छलै, 15 टका 20 टका छलै, कहाँ बिकाइ छलै। कतौ प्रवृत्ति बनबऽ पड़तै ने पहिने लोकके। ओ प्रवृत्ति जखन धीरे धीरे रुचि पूर्वक ओ प्रवृत्तिमे बढ़तै, ओहिमे आगू जेतै, धियापुताके बढ़तै। एकटा सुखद गप ई अछि जे अहाँ सब सब स्त्री महिला भऽ कऽ ओहिमे सबटा काज कऽ रहल छी। आ एखन वर्तमानमे मिथिला क्षेत्रमे से मैथिलानी जे छै तकरा सशक्त पाठक वर्गके रूपमे उभरलथि। एकर पाछा कारण छै 20-25 सालसँ शिक्षामे जे प्रगति भेलैए ताहिसँ सबके पढ़ैके ललक भेलैए, बल्कि अहाँके पत्रिका तऽ कए गोटाके लिखैके लालसा, लिखैके ललक सेहो देलकै। ई बहुत पैघ गप छै। सृजनशीलता सबमे छै, जेना सर कहने छलाह जे सृजन करै छी अहाँ सब, तऽ सृजनशीलता जे छै तकरा उद्भासित करै लए एकटा माध्यम जे चाही, से माध्यम के रूप में वाची एखन बहुत बढ़िया छथि। वाची एखन अहाँ दिन कहने रहियै जे एखन तऽ ग्रुप मने ठेहुनिये दै छथि, इन्फेंसी में छथि, लेकिन वाची के उत्तरोत्तर जे वृद्धि हेतनि से स्वस्थ वृद्धि होइन, ओ रोग विहीन वृद्धि होइन हुनकर। ताहि शुभकामना के संग, ताहि मंगल कामना के संग अहाँ सब सब गोटा के प्रति धन्यवाद आभार प्रकट करैत आ शेफालिका दीदी के प्रणाम अर्पण करैत विदा लै छी। हाँ, बहुत बहुत आभार, बहुत धन्यवाद अपने सब लोग के बहुत बहुत धन्यवाद करै छी। हम सब सीख रहल छी आ सतत प्रयासशील छी सीखै लेल। तऽ आब हम एहि कार्यक्रम के कनि आगू बढ़ा रहल छी। जेनाकि सब कहलियै ये आ सबके बुझल अछि जे वएह प्रवासी भेला के बाद जे अपन सबके धिया पुता वाला पीढ़ी अछि ओ मैथिली में पिछड़ि रहल अछि। ओकर जे किछु कारण होइ, लेकिन कतौ ने कतौ ओ पाछू भऽ रहल अछि। तऽ एकर सुधार लेल की सब हेबाक चाही, मैथिली में बाल साहित्य के महत्व आ बच्चा सबके कोना लिखब पढ़ब बाजब सिखाबी, संगहि मिथिलाक्षर के महत्व आ बाची के ओहिमे केना सहयोग कऽ रहल छथि, ताहि सब पर किछु इजोत लेल हम आमंत्रित करै छियनि वाची के पहिल कवरगढ़ प्रमुख सदस्य नंदिनी के अबैथ आ किछु दू शब्द कह। वाचिक सब लेखक, पाठक, श्रोता, अतिथि के हमर सादर प्रणाम और स्वागत करै छी सबके। आजुक समय में बच्चा सब लेल मैथिली साहित्यक कतेक आवश्यकता छै से तऽ सब बुझिते छियै, ई कहै वाला कोनो अथिये नहि छै। शेफालिका दी सेहो एहि पर कहि चुकलखिन, सब कहलखिन जे आइ काल्हि के बच्चा सब नहि पढ़ऽ चाहै छै, नहि लिखऽ चाहै छै। लेकिन किया नहि लिखऽ चाहै छै और किया नहि पढ़ऽ चाहै छै, ताहिमे तऽ अपने सबके, हमर सबके गलती अइ। से अगर हम सब बुझि जेबै जे नहि हमर सबके बच्चाके जरूरी छै तऽ ओ सब करतै, ओ सब एहन करतै। हम सब अपने घरमे अगर ओकर प्रयोग नहि करबै तऽ बच्चा सब केना बजतै? अहाँ कऽ कऽ देखियौ। फेर हम सब मैथिली बजै छी, हमर सबके घरके बच्चा बजैया, लेकिन बहुत अखनो एहन घर छै जतऽ मैथिली लोक नहि बजै छथिन। तऽ बच्चा सबके गामो घरमे एहन होइ छै, बाहरके बच्चा जाइ छै तऽ आब दादी नानी सबके सीखऽ पड़ि रहल छै हिन्दी, कियाकि हमर बच्चा सब तऽ बजबे नहि करत तऽ दादी नानी संगे केना गप करतै। तऽ हुनका सबके संगे ई भऽ गेल छनि जे आब हम सब हिन्दी सीखी, कियाकि हमर बच्चा सब तऽ बजबे नहि करत। से एकटा बहुत पैघ समस्या अपन सबके परिवारमे भऽ रहल अइ। एकर जिम्मेदारी हमरे सबके अइ जे हम सब अपन बच्चा सबके संग दियै, ओकर महत्व सिखैयै, मातृभाषाके सब महत्व सिखैयै। जतबा मायसँ स्नेह अइ ओतबा मायके भाषोसँ स्नेह सिखैयै ओकरा सबके। बच्चा सब सीखऽ चाहैत अइ, एहन बात नहि छै कि बच्चा सब नहि सीखऽ चाहै छै। तकर एकटा हम उदाहरण दऽ रहल छी, ई कोरोना काल के एहन विकट परिस्थिति में जकर कि बहुत कमे एहन घर हैत जे एहि काल से गुजरल नहि छी, अपना सब बीतल नहि अइ, से बहुत कम एहन परिवार हैत। ताहिमे दीपा दीदी के मैथिली ऑनलाइन कक्षा, ओ कक्षा मात्र 15 दिन चलल, परंतु ओहिमे एतेक बच्चा सबके मोन लगलै कि लगलै कि नहि हमरा सबके बहुत ओ सब ई रहै छलै, 4 बजैत घड़ी देखैत कि 4 बाजत, हमरा सबके ई हमरा सबके ज्वाइन करबाक अइ, हमरा सबके आइ नव, आइ हमरा सबके ओ दादी माँ एथिन ओ हमरा ई चीज सिखेतथि, आइ बाबा एलखिन बाबा कोन हुनका कविता सिखेलखिन, कोन गीत सिखेलखिन। ओ बाबा के अखनो देखै छथिन तऽ कहै छथिन इएह बाबा ने हमरा गीत सिखेने छलाह। तऽ बच्चा सब सीखऽ चाहै छै, लेकिन हम सब ओकरा समय नहि दऽ रहल छियै, हम सब ओकरा महत्व नहि बुझा रहल छियै जे की छै मैथिली के महत्व, की छै अपन भाषा के महत्व। आर ओहि कक्षा के माध्यमसँ बहुत गोटा एहन केओ नहि हैब जे नहि देखने हैब, नाटक, छोट छोट नाटक भेल छल, नृत्य भेल छल, और बहुत एहन चीज भेल छलै जेकि नव मिथिला नव मैथिली में ग्रुप मे सेहो देल गेल छलै आ सब ओकरा देखने रही आ बच्चा सब बहुत मोन से करैया ई सब। एतेक उत्साह आ स्नेह देखेलक बच्चो सब, तऽ किएक नहि कनिक हमसब अगर ओकरा आगू बढ़बियै तऽ ओ सब जरूर करत, एहन किछु नहि छै, बच्चा सब करतै, लेकिन हमर सबके जिम्मेवारी जे ओकरा हमसब सिखबियै, हमसब बुझबियै। जँ हमही सब नहि करबै तऽ हमर आबै वाला धिया पुता सब केना करतै। और तहू मे सबसँ एक सबसँ अथी आभार देबनि दिलीप झा जी के जे मिथिला अक्षर, मिथिला अक्षर जे अइ सेहो अपन सबके ओ एकदमे छूटल जा रहल अइ, लोक नहि बुझैया, अखुनको बच्चा सब नहि बुझि रहल अइ। तऽ ओहिमे हमर सबके वाची पत्रिका के माध्यमसँ बच्चा सबके एकटा कोना देल गेलै, चोरा नुक्की कोना, ओहिमे बच्चा सब कऽ रहल अइ, अपन अपन देखा रहल अइ कला। कखनो ओकर अथीसँ जेना पिछला बेर निकलल छलै राधा कृष्ण बनै छलै, सब बच्चा सब मोनसँ बनल ओ चीज जे हमरा सबके तैयार होबाक अइ, नीकसँ कृष्ण भगवान बनबाक अइ, नीकसँ राधा बनबाक अइ, हमर सबके फोटो निकलत। चिट्ठी लिखैया, दादी नानी के चिट्ठी लिख, जे कि आब फेसबुक व्हाट्सएप के जमाना आयल, तखनो बच्चा सब कलम पकड़ि कऽ दादी नानी के चिट्ठी लिखैया। बहुत पैघ गप भेल ई चीज। ई चीज तऽ दीपा दीदी के देन छियनि जे ओ बहुत एहि सबमे ई कऽ रहल छथि। हमसब तऽ बस पाछू पाछू हुनका जे जे कहै छथि से करै छियनि, हमरा सबके तऽ ओतेक ई नहि अइ। लेकिन हँ, तऽ बच्चा सब चिट्ठी लिखैया, बच्चा सबके जेना जेना कहै छियै ओ सब मोनसँ कऽ रहल छै। तऽ चोरा नुक्की एकटा बच्चा सबके एहन स्थान भेटलै जे बच्चा सब बुझै कि नहि ई पत्रिका की छै, एहिमे हमसब एना करब तऽ हमरा सबके एहिमे जगह देल जाइया। ओ सब मोनसँ कऽ रहल छै ओ सब चीज, हर चीज के बच्चा बच्चा सब भी कऽ रहल अइ। तऽ हमसब ओकरा आगू बढ़बियौ, हमर सबके दायित्व अइ जे बच्चा सबके आगू बढ़ाउ एहिमे। बच्चा सब करतै, बच्चा सब किया नहि करतै, ओकरा सबके बहुत मोन लगै छै, कियाकि हमसब अपने ओहिमे नहि अथी भऽ रहल छी, ओकरा जुड़ि रहल छी। तऽ जखन हम नहि जुड़बै तऽ हमर आबै वाला पीढ़ी केना जुड़तै, बात तऽ से छै। तऽ ओकर बाद तिरहुत लिपि, तिरहुत लिपि सेहो अपन सबके जेना विलुप्ते होय पर आबि गेल, लोक नहि बुझैया, नहि लिखैया। तऽ हमहूँ सब नहि बुझै छी, आब देखै छी तऽ आब हमरो सबके शौक होइया कि चलू हमहूँ सब सीखी। जे तऽ हम जखन हमरे सबके नहि अबै तऽ हमर धिया पुता सबके केना एतै। तऽ एहिमे मिथिलाक्षर मे सेहो वाचिक सहयोग भेटल, बच्चा सब सीख रहल अइ ओहोसँ। जखन अपन पढ़ाइसँ कनि समय भेटै छै तऽ उल्टबैया, ओहिमे नाटक पढ़ैया, ओहिमे रश्मि के ओ चित्रकथा देखैया जे बच्चा सबके बहुत पसीन पड़ै छै। बच्चा सब ओहिमे से देख कऽ अपन मिथिलाक्षर सीखैया। ओहि लए विशेष धन्यवाद देबनि दिलीप झा जी के जे हुनकर सहयोगसँ भऽ रहल अइ जे वाची मे मिथिलाक्षरक स्थान भेट रहल अइ। तऽ चलू सब पहिने तऽ हमसब तऽ जे करबै आर हमही सब जे करबै से करबै जे बच्चा सबके सिखाबी, बच्चा सबके बुझाबी जे अबै वाला पीढ़ी जे अइ से हमरो सबसँ नीक करत, हमसब जे कऽ रहल छी ओहोसँ नीक करए। तकर बस हमसब एकटा संकल्प लऽ रहल छी, एकटा प्रण कऽ रहल छी। बस दीपा दी के संगे हमहूँ सब पाछू पाछू ओहिमे लागल छी जे सभक सहयोग भेटए, सभक प्यार भेटए, सभक स्नेह भेटनि वाची के, बस एतबे कामना अइ। एहि के संग अंत करब, धन्यवाद। बहुत बढ़िया नंदिनी, आशा करै छी हमसब जरूर सफल हैब एक दिन। तऽ आगू बढ़ै छी। बाची आब कोनो परिचय के मोहताज नहि छथि। दलान से लऽ के बाड़ी झाड़ी तक, आकि गोसाउनी घर से लऽ के भनसा घर तक, सब ठाम बाची पहुंच चुकली है। तऽ हम आग्रह करबनि वाची परिवार के मुख्य सदस्य भावना से जे वाची के स्तंभ सभक किछु जानकारी दैत। भावना। धन्यवाद नंदा। एतऽ उपस्थित सब श्रेष्ठ के हमर प्रणाम और वाची के सब पाठक के अभिवादन। अजुका दिनक बहुत बहुत शुभकामना सबके। वाची पत्रिका अपन भूमि, भाषा आ संस्कृति सँ जोड़ि के राखै के लेल प्रतिबद्ध अछि। उत्कृष्टता के देश सभक प्रयास सतत रहैत अछि। वाची के कुल 36टा स्तंभ अछि जे कि प्रायः 36टा गुण के समाहित केने अछि, जे कि कैमरा के कलाकारी से लऽ के शुरू होइत चित्रकथा पर प्रायः समाप्त होइत अछि। गोसाउनी के घर, चलू बिछाबी पटिया, जाहिमे स्त्री सभक आलेख, तहिना दलान में पुरुष वर्गक विभिन्न विषय पर आलेख रहैत छनि। स्मृति शेष में मिथिला के व्यक्ति विशेष के ऊपर आलेख, तकर बाद बुढ़िया दाई के कहानी, गीतनाद, वाचिक पाहुन मे सब बेर एकटा विशेष अतिथि सँ साक्षात्कार, तकर बाद ज्ञान विज्ञान अबैत अछि, तकर बाद अबैत अछि काव्य कुंज, जाहिमे कि प्रधानता विशेषतः जे नव लेखन के देल जाय प्रयास हमर सबके से रहैत अछि। दीपा दीदी हरदम लागल रहै छथिन जे नव लेखन के प्रोत्साहन दैत रही। कथा सागर, जाहिमे कि बिहनी कथा, दीर्घ कथा, लघु कथा, नाटक, नाटकक स्तंभ, नाटक के स्तंभ, व्यंगक स्तंभ रहैत अछि, दर्शन और अध्यात्म संबंधी सेहो सब बेर, आर स्वास्थ्य जेकि सबसे जरूरी, ताहिमे सुनू डॉक्टर के अंतर्गत स्वास्थ्यक परिचर्चा आ संगे हुनकर समाधान सेहो, पोथी के समीक्षा के अंतर्गत विभिन्न तरहक पोथी के बारे में जानकारी और किताबक समीक्षा रहैत अछि, जेकि पाठक के सबके पता चलनि समय समय पर कोन पोथी निकलैत और प्रकाशित होइत रहैत अछि हमर सबक बीच में। हमर गाम हमर धरोहर में सब बेर एकटा गाम विशेष पर केंद्रित रहैत अछि। आउ मिथिलाक्षर सीखू, जखन अखन नंदिनी बतेबे केलथि है जे मिथिलाक्षर के विषय के बारे में जानकारी और सब सीखे ओकर बारे में। तहिना मनोरंजन के लेल बायोस्कोप छै, यात्रा वृत्तांत रहैत अछि, और मिथिला के प्रसिद्ध अपन भोजन विन्यास के लेल सब बेर तऽ भनसाघरक प्रधानता सेहो रहैत अछि। तऽ एक तरह से कहि सकै छियै जे सबटा विषय के लऽ कऽ समाहित कयल गेल अछि। लक्ष्य रोजगार संबंधी, कैरियर संबंधी जानकारी के लेल श्रद्धा सुमन में सब बेर व्यक्ति विशेष के श्रद्धांजलि अर्पित कयल जाइत अछि। इतिहास से जुड़ल पृष्ठ सेहो अछि, और बच्चा सब ले से अलग से चोरा नुक्की कोना, चित्रकथा, आ बच्चा सब सेहो लिखे तकरो लेल। तऽ एहि तरह से सब गोटे के और वाची के सबटा स्तंभ अपने आप में एकटा विशेष रूप से सब किछु के प्रयास रहैत रहै छै, सब बेर किछु नव तरह के रहै स्तंभ में, नव जानकारी संगे नव आलेख, नव लेखन के प्रोत्साहन। आ एकर विषय में सबसे कृपया अपन अपन जे सुझाव अछि से देल करी कृपया, जे मतलब कोन स्तंभ के बारे में यदि नीक अछि तऽ सेहो बताबी, खराब अछि तऽ सेहो जे केना ओकरा और बेहतर कऽ सकी। किया तऽ सबगोटा एखन लिखनाइ कोशिश हमसब कऽ रहल छी, आब ओहिमे कतेक दूर सफल भेलहुँ कि नहि भेलहुँ से बुझैत नहि रहै छियै, तऽ ओ आलोचना हुए तऽ ओकरो सकारात्मक रूपमे हमसब लैत छी, नीक लगैया कोइ मतलब बतबै छी अपने सब जे केहन अछि नहि अछि, तऽ ओहि दिया तऽ सुझाव दी सबके से अछि। धन्यवाद, सबके शुभकामना। बहुत नीक जकाँ जानकारी देलहुँ भावना, बहुत बढ़िया, बहुत नीक लागल। आगू बढ़े छी हम। अच्छा, पूछऽ चाहे छी रश्मि छथि अवेलेबल? नहि, रश्मि के आइ ट्रेन छलनि, आइ रश्मि हमरा कहि देने छलथि, तऽ रश्मि अच्छा अवेलेबल नहि छथि। अच्छा ठीक, तखन तऽ आब हम समय भऽ गेल अछि। माँ से हम आग्रह केने रहियनि अपन, तऽ माँ अहाँ सबके शुभकामना देलनि हेँ। ओ आबि नहि पाबि रहल छथि, अस्वस्थ छली बीच में, बहुत मुश्किल से ओ हमरा वापस एली है, तऽ हुनको दिस से हम सबके शुभकामना दऽ रहल छी। बहुत बहुत आभार। तखन तऽ हम आब कार्यक्रम के अंतिम पड़ाव दिस बढ़ै छी। बहुत नीक लागल, हाँ, बहुत किछु सिखलहुँ, बहुत किछु सीखब अपने लोकनि से। अहाँ सभक सहयोग के हरदम आशा रखैत छी। आ वाची परिवार दिस से धन्यवाद ज्ञापन लेल आमंत्रित करै छियनि निधि के। निधि वाची अंक 2 के कवर गर्ल छली आ परिवारक प्रमुख सदस्य छथि। निधि। धन्यवाद नंदा। बाची पर परिचर्चा मंचक सम्मानित सदस्यगण, श्रोतागण एवं प्रोग्राम देखनिहार के हमर सादर प्रणाम। आई मैथिली दिवस के अवसर पर बाची परिवार द्वारा आयोजित कार्यक्रम आओ मिली भाषा जगाबी के धन्यवाद ज्ञापन करबाक हेतु हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी। वाची अपन यात्रा पर निकल चुकल छथि। इनका पाठकक भरपूर स्नेह भेट रहल छनि। अहाँ सभक स्नेह बनल रहन ई वाचिक विकास लेल परम आवश्यक छै। सर्वप्रथम आजुक कार्यक्रम के मुख्य अतिथि आदरणीय डॉक्टर शेफालिका वर्मा जी के, जिनका हम सब प्यार से और सम्मान से दीदियो कहै छियनि, हम अंतःकरण से धन्यवाद दैत प्रणाम करैत छियनि। मैथिली साहित्यिक चर्चा हुए आ हुनकर नाम नहीं आवे से संभव नहीं। अपन बहुमूल्य समय देबाक लेल हुनकर संपूर्ण वाची परिवार के तरफ से सादर धन्यवाद। एतेक सुंदर संकल्प गीत के स्वर देबाक लेल नीतिशा झा जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद। मंच पर उपस्थित सम्मानित अतिथिगण, रचनाकार, पाठक वृंद, मुख्य संपादक, संपादक आर संपादक मंडलक सदस्य के अपन भाषा के महत्व, वर्तमान समय में नीक मैथिली पत्रिकाक आवश्यकता, विषय आर महत्व बतेबाक लेल वाची पत्रिकाक उद्देश्य, प्रारंभ, लक्ष्य पुनः उद्धृत करबाक लेल स्तंभ सभक जानकारी हेतु हृदय से आभार प्रकट करै छी। आइ मैथिली दिवस के मैथिली के प्रति समर्पित करैत एतबे आशा करै छी जे अहाँ सभक आशीर्वाद आ स्नेह सतत बनल रहे। अहाँ सभक सहयोग बिना ई काज संभव नहि छल। भगवती के असीम कृपा सब पर बनल रहे। अहाँ सब गोटे के स्वास्थ्य एवं समृद्धि के कामना करे एहि कार्यक्रम के समापन के आज्ञा चाहे छी। मैथिली दिवस के अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। प्रणाम। बहुत धन्यवाद निधि, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटे के, बहुत बहुत आभार। तऽ आब कार्यक्रम समाप्ति के आब घोषणा करै छी और आशा करै छी जे फेर हमसब जल्दिए भेंट हैब, किछु नया लऽ के, किछु नव गप लऽ के, किछु सीख के। तऽ सबके बहुत बहुत धन्यवाद। अबै वाला नव वर्ष के सबके शुभकामना। हम नव वर्ष में फिर से एक बेर वाची के नव अंक संगे भेंट करऽ जा रहल छी हमसब। धन्यवाद सबके।